वंदे महापुरुष ते चरणारविंद। प्रहलाद नारद पराशर पुंडरीका, व्यासाम्बरीश शुक शौनक भीष्म दालव्याण, रुक्मांगदार्जुन वशिष्ठ विभीषणादि, पुण्यानि मान परम भागवता नमामि। आनंदमानंद करम प्रसन्नम, ज्ञानस्वरूपं निज भावयुक्तम, वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च, पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। श्री राधां कृष्ण स्वरूपाम्बे, कृष्णं राधा स्वरूपिणं, कलात्मानं निकुञ्जस्थं, गुरुरूपं सदा भजे। नमो ब्रह्मण्य देवाय गोब्राह्मण हिताय च, जगद्धिताय कृष्णाय गोविंदाय नमो नमः। भक्त भक्ति भगवंत गुरु चतुर नाम बपु एक, इनके पद बंदन किए ना सही विघ्न अनेक। श्री राधा मेरी स्वामिनी, मैं राधे जू को दास, जन्म जन्म मही दीजियो श्री युगल चरण को वास। ओम नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं, देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। जन्माद्यस्य तोऽन्वयादितरतश्चार्थेषु विज्ञस्वराट्, तेने ब्रह्म हृदाय आदि कवये मुह्यन्ति यत् सूरयः। तेजो वारि मृदां यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषा, दाम्ना स्वेन सदा निरस्तकुहकं सत्यं परं धीमहि। श्री कृष्ण कथा रस रसिक प्रभु श्री शंभुनाथ हनुमान, प्रेम सहित आसन धरहूं, सुनहु कथा करुगा। जय जय श्री राधा रमण, जय जय नवल किशोर, जय गोपी चित चोर प्रभु, जय जय माखन चोर। राम राघव राम राघव राम राघव रक्षमा, राम राघव राम राघव राम राघव रक्षमा, राम राघव जय हो। राम राघव राम राघव रक्षमा, राम राघव राम राघव राम राघव रक्षमा, कृष्ण के सब कृष्ण के सब कृष्ण के सब पाही मां, कृष्ण के सब कृष्ण के सब सब प्रेम भाव से कृष्ण के सब पाही मां, कृष्ण के सब जय हो। कृष्ण के सब कृष्ण के सब पाही मां, कृष्ण के सब कृष्ण केशव कृष्ण केशव पाहि मां। राम राघव राम राघव राम राघव रक्ष मां। राम राघव राम राघव राम राघव रक्ष मां। कृष्ण केशव कृष्ण केशव कृष्ण केशव पाहि मां। कृष्ण केशव कृष्ण केशव कृष्ण केशव पाहि मां। जय श्री राम। रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम। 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 जय जय श्यामा जय जय श्याम जय जय श्री वृंदावन धाम। जय जय श्यामा जय जय श्याम जय जय श्री वृंदावन धाम। राधे। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेव। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेव। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेव। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेव। राम राघव राम राघव ताली हो जाए। राघव राम राघव राम राघव लक्ष्मण राम राघव राम राघव राम राघव लक्ष्मण। कृष्ण केशव कृष्ण केशव कृष्ण केशव पाहि मां। कृष्ण केशव कृष्ण केशव कृष्ण केशव पाहि मां। राधे किशोरी दया करो, राधे किशोरी दया करो, श्यामा किशोरी दया करो, रामा किशोरी दया करो, दया करो राधे दया करो, दया करो राधे दया करो, क्षमा करो राधे क्षमा करो, क्षमा करो राधे क्षमा करो, राधे किशोरी दया करो, राधे किशोरी दया करो, श्यामा लाडली दया करो, श्यामा लाडली हाथ ऊपर करके श्यामा लाडली दया करो, श्यामा लाडली दया करो, राधे किशोरी दया करो, राधे किशोरी दया करो, राधे किशोरी दया करो, राधे किशोरी दया करो, श्यामा लाडली दया करो, श्यामा लाडली दया करो, राधे किशोरी दया करो। प्रेम से कहो राधा सर्वेश्वर भगवान की जय हो। श्री गुरुदेव भगवान की जय हो। सकल संत समाज की जय हो। श्री नाम संकीर्तन की जय हो। अनंत कोटि वैष्णव की जय हो। श्रीमद् भागवत महापुराण की जय हो। श्री व्यास भगवान की जय हो। श्री सुखदेव जी महाराज की जय हो। श्री परीक्षित जी महाराज की जय हो। श्री हनुमान जी महाराज की जय हो। श्री गौरी शंकर भगवान की जय हो। जगेश्वरी गौ माता की जय हो। अखंड भारत वर्ष की जय हो। सत्य सनातन धर्म की जय हो। जय जय श्री राधे श्यामना महाराज की जय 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 श्री राधे राधे श्यामना महाराज की जय। परम मंगलमय परात्पर अखिलेश्वर अकारण करुणा वरुणालय भक्त वांछा कल्पतरु भक्त वत्सल शरणागत वत्सल दीन बंधु कृपा सिंधु भगवान श्री राधा माधव परम पूज्य श्री सदगुरुदेव भगवान के चरण कमल में कोटिशः दंडवत प्रणाम करैत परमाराध्य श्री राधा गोविंद भगवान के बारंबार वंदन करैत भागवत भगवान भवानी शंकर भगवान के बारंबार वंदन करैत श्रीमद् भागवत महापुराण कथा सप्ताह ज्ञान यज्ञ के एहि महामहोत्सव में एहि भव्य आयोजन में सब गोटे समाहित भेल छी, सम्मिलित भेल छी, उपस्थित छी। मुख्य रूप से जजमान परिवार परम आदरणीय श्री शोभाकांत झा जी, सुश्री त्रिवेणी झा जी जे मुख्य जजमान श्रोता के रूप में उपस्थित छथि, परीक्षित के रूप में जजमान परिवार सहित समुपस्थित समस्त श्रोता वृंद के 100 गोटे के व्यासपीठ से बारंबार अभिनंदन दंडवत प्रणाम करैत 100 गोटे के आइ हम 100 गोटे चतुर्थ दिवस में प्रवेश कर रहल छी। बड़े भाग पाइब सत्संगा, बहुत भाग्य जखन जीव के होइ छनि तखने जीव सत्संग में अपन मन के लगाबै छथि। जीवन के सुधारे के लेल जीवन पर्यंत सत्संग करऽ पड़ै छै। लेकिन जीवन के बिगाड़े के लेल कनिए कुसंग करबै तऽ जीवन बर्बाद भऽ जाइ छै। कोन कुसंगति पाई नसाई, रहे न नीच मते चतुराई। कुसंगति एहन चीज छी महाराज जे महारानी कैकई सनक बुद्धिमती व्यक्ति के, जिनकर बुद्धि के लोहा मानै छलखिन देवता सब, अपन चतुरता से, अपन कौशलता से देवराजेंद्र के विजय प्राप्त करा दिलखिन स्वर्ग में। दशरथ जी महाराज के रथ के चक्का के कील निकल गए, उंगली दऽ दिलखिन, लेकिन केवल 10 मिनट में मंथरा आबि के बुद्धि के फेर दिलकै। मंथरा मने कुसंग, अविद्या। ई मंथरा अखन तऽ घरे घरे घूमि रहल छै महाराज। हरेक व्यक्ति के मन में बैसल मंथरा, जे मन में मंथन कऽ के भगवान के प्राप्त करबाक चाही, आत्मचिंतन करबाक चाही जे आखिर हमर जन्म मनुष्य में किया भेल, और मनुष्यों में जन्म भेल तो भारत भूमि में किया भेल, भारत भूमि में भेल तो मिथिला में किया जन्म भेल, कोन एहन पुण्य केने रही। तो ई आत्मचिंतन के छोड़ के दोसर के चक्कर में लोक वार्ता रता सांसारिके चर्चा में हमर सबके समय बीत जाइए। ओ एना केलकै, ओ एना केलकै, दोसर के अवगुण देखे में समय हमर सबके नष्ट भऽ जाइए। अपन अवगुण के हम अहाँ नहि देख पाबै छी, आत्ममंथन आत्मचिंतन नहि करै छी। मंत्रा महारानी आबि कऽ कहलखिन कैकेयी के बुद्धि उलटि गेलै। तऽ जखन कैकेयी सनक व्यक्ति बिगड़ि सकै छथि, जिनकर पुत्र भरत जी छथिन, भरत सरिस को राम स्नेही, जग जपु राम राम जपु जेही, बंदो प्रथम भरत के चरणा, नेम शील व्रत जाय न बरना। एहन भरत जी के माँ आ तिनकर बुद्धि बिगड़ि गेलनि कुसंग से, तऽ हमसब तऽ कतहु नहि छी, हमसब तऽ हरदम बिगड़ले छी। ताहि दुआरे बार बार सत्संग करऽ पड़त हमरा सबके। हमरा सबके एक घड़ी आधी घड़ी आधी में पुनियाद, तुलसी संगति साधु की हरही कोटि अपराध, एहि सब होइवला नहि है। ई किनका लेल छनि? तऽ जे जन्म जन्मांतर से सत्संग करैत आबि रहल छथिन, ओ कनिए दिन सत्संग करथिन तऽ लाभ भेट गेलै। ध्रुव जी महाराज के पूर्व जन्म के चरित्र सुनियो भक्तमाल ग्रंथ में, एतेक भजन केने रहथिन पूर्व जन्म में, हुनका 5 महीना और कनि भऽ जैतनि तऽ भगवान के दर्शन भऽ जैतनि। 5 महीना बाकी रहे, 5 महीना के बाद भगवान के दर्शन होइतनि। सन्यासी रहथिन, महात्मा रहथिन पूर्व जन्म में, लेकिन जतऽ तपस्या करैत रहथिन ओहि जंगल में कोनो राजकुमार सब एलै नगर के, ऑर्केस्ट्रा पार्टी लेने पिकनिक मनबै लए, छुट्टी मनबै लए, अवकाश मनबै लए। तऽ संग में रंग बिरंग के नटुआ वाद्य यंत्र सब बजैत रहे, पायल के झनकार, रंग बिरंग के गीत नाद होइत रहे। महात्मा जी के कनिए दूर पर में कुटी रहे, बस 5 महीना और ओतऽ बैसल रहि जैता तऽ भगवान के दर्शन भऽ जेतै। लेकिन जखन ओ सुनय पड़लनि पायल के झनकार, तऽ कहलखिन जाके देखिए कनि। से जे जाके देखलखिन तऽ मोन भऽ गेलै, आहा कतेक सौभाग्य छी, राजा के बेटा छी। वास्तविक में सुख तऽ इएह छै। ई जे मोन में एलनि भाव, भगवान कहलखिन से एते भजन केला के बाद यह फेर मोन में कामना, तो चलू राजे के बेटा बनू, अहाँ जाओ, अहाँ हमर दर्शन किया करब, जाओ राजा के बेटा बनू, देखियो कनि राजा के बेटा कतेक सुख होइ छै। वह भेला ध्रुव जी, जा कि ओ राजवंश में अपमान भेलनि, अपमान होइत देरी सबटा सुख ओते ओहिना को ओहिना रहि गेल। विदा भला भगवान के ताके तो हुनका तो पिछला जन्म में कैल रहन ते 5 महीना में भगवान भेट गेलखिन। हमरा सबके तो जन्म जन्मांतर से पापे करैत आबि रहल छी। नहीं तो एक बेर कथा सुनला से व्यक्ति के बुद्धि बदलि जेतै कि नहीं बदलि जेतै से हमरा कहू, किया नहीं बदलि रहल है हमरा के बुद्धि? कियाकि किछु व्यक्ति तर्क वितर्क करे वाला जे व्यक्ति सब छथि, नास्तिक विचारधारा वाला, ओ कहै छथिन एतेक तऽ होइ छै, कहाँ बुद्धि बदलै छै लोक। एहि दुआरे नहि बदलि रहल छै जे पापक बैलेंस बहुत छै जमा, धीरे धीरे सत्य। ताहि दुआरे बार बार एहि कथाके आश्रय हमरा सबके लेबाक अइ। एक बेरसँ नहि हैत। तैं कहै छथिन पिबत भागवतम रसमालयम मुहुरहो रसिका भुवि भावुका। ई तखन सुनै लए आयल छी अहाँ, और सुनै में बड़ा दिक्कत छै। दुनू कान जे छै ओहिमे भगवान गेट देबे नहि केलखिन, ताला मारे के कुंडी मारे के व्यवस्थे नहि देलखिन। सुनि लेतो अगर बंद कऽ देती, आब दोसर चीज नहि ए भीतर में जाय देवे से तऽ चाहिए नहीं। Open the door any time every time, ई हरदम खुजले रहै छै। बड़ा समस्या छै। इम्हर से सुनलिए कथा, इम्हर से सुनलिए तऽ संसारक चर्चा, बस भऽ गेलै घुल मिल, ओ बिसरा गेल। तैं कहै छथिन एकरा तनाक सुनू जे पी लिअ। पी लिअ मतलब हृदयंगम कऽ लिअ। पिबत भागवतम, भागवत सुनै वाला चीज नहि छथिन, पीबै वाला चीज छथिन। बंगाली सब कहै छै जल खाबो, जे पीबै वाला चीज छै से कहै छै खाबो। ठीक तहिना महाराज ई खाय वाला चीज, सुनै वाला नहि, पीबै वाला चीज छै। भागवत पीबेन, भागवत पियो, ई पीबै वाला रसमय ग्रंथ छियै, एकरा खूब पीबू। महाराज कहलखिन कहिया तक पीबू? तऽ कहलखिन आलयम, आलयम मने मोक्ष पर्यंतम, जावे मुक्ति नहि भेट जाए तावे तक पीबैत रहू। घाटा की छै? घाटा थोड़े छै। अगर घाटा रहते तो बड़का बड़का ऋषि मुनि महात्मा दिन रात कथा सुने में क्या लागल रहते। नीलगिरी पर्वत पर 21 कल्प से काकभूषुंडी जी महाराज कथा सुना रहल छथिन, अखन तक खत्म नहीं भेलै। एहि कथा के आदि अंत नहीं छै। हरि अनंत हरि कथा अनंता, कहीं सुनहि बहुविधि सब संता। भगवानो यदि कथा सुनाबऽ लगथिन तो उनको पार नहीं लगते। राम न सकही नाम गुण गाई, राम न सकही नाम गुण गाई, राम न सकही नाम गुण गाई, राम न सकही नाम गुण गाई। कहो कहाँ लगी नाम बड़ाई, कहो कहाँ लगी नाम बड़ाई, राम न सकही नाम गाई, राम न सकही नाम गुण गाई, राम न सकही नाम गुण गाई, राम न सकही नाम गुण गाई। हरि अनंत हरि कथा अनंता, हरि अनंत हरि कथा अनंता, कहीं सुनहि बहुविधि सब संता, कहीं सुनहि बहुविधि सब संता। हिनक अंत नहि छै महाराज। ताहि दुआरे भगवान से खूब प्रार्थना करियौन हम खूब जीवी। मरनाइ तऽ छैहे निश्चित, जे चीज छैहे निश्चित से क्या भगवान से कहबै हम मरि जाए। भारत वर्ष में विद्वान पंडित ब्राह्मण ऋषि मुनि महात्मा जखन संध्या वंदन करैत छथि, प्रत्येक दिन संध्या वंदन हमसब जे गुरु के देल संध्या वंदन के जे रोज करै छी, करे के प्रयास करै छियै, ओहिमे भगवान सूर्य से रोज प्रार्थना कयल जाइ छै, हे सूर्य भगवान तच्चक्षुर देव हितम पुरस्तात् शुक्र मुच्चरत पश्चिम सरदः। हम 100 वर्ष तक देखिए, हमारी आंख 100 वर्ष तक ठीक रहे। भगवान से सूर्य भगवान से हरेक चीज सूर्य भगवान से लोग मांगे छथिन, प्रत्यक्ष देवता नारायण आदि नारायण भगवान सूर्य पश्चिम सरदः, हम 100 वर्ष तक देखिए। ओम तच्चक्षुर्देव हितम पुरस्तात् शुक्र मुचरत पश्चिम सरदः शतम जीवेम सरदः, मैं 100 वर्ष तक जीऊं। रोज भगवान से मांगल जाइ छै हम 100 वर्ष जीवी। हम शतम जीवेम शरदः, मने 100 संवत्सर हम देख लिए। शतम जीवेम शरदः शतग्वं शृणुयाम शरदः, हमारी कान 100 वर्ष तक ठीक रहे। कथी के लेल? कियाकि भगवान क्या दिलखिन कान सांसारिक चर्चा सुने ले नहीं, श्रोत्रम श्रुते नैव न कुंडलेन। कान में बड़ सुंदर हम कुंडल पहिर ले सोना के, तैसे एकर शोभा नहीं छै। दानेर पाणिर न तु कंकणे न, हाथ से अगर दान नहीं हो, सत्कर्म नहीं, सेवा नहीं हो, ये तेकरा से सब छै बेकार छै। विभाति काय करुणामयाना, यदि शरीर धारण क के और हृदय में दया करुणा नहीं आयल ककरो प्रति, सेवा के भाव नहीं, उपकार के भाव नहीं, तो कहलखिन शरीर बेकार है। परोपकार न तु चंदने न, सर्वांग शरीर में चानने लगा ली और उपकारी नहीं बनी तो चानन बेकार छै। ताहि दुआरे कहै छथिन शृणुयाम शरदः शतग्वं शृणुयाम शरदः शतम प्रब्रवाम शरदः। ई हमर वाणी 100 वर्ष तक एकदम चकाचक रहे, जहाँ के हम खूब नाम ली। ई नहीं जे कहिए राम तब दांत टूटल रहे तो मुंह से निकले आम, सोन भऽ जेतै, दांत टूटि जेतै, आम आम आम, ई नहीं होय। सरकार हमर एकदम कंप्लीट हमर वाणी रहे, कियाकि जहन भाषे गड़बड़ा जेतै तऽ अंत में की कना राम कहबनि, कना कृष्ण कहबनि। कृष्ण कहै के लेल तऽ कनी कृष्ण री कहऽ पड़ै छै महाराज, री कम जे री लगेबै ओहिके लेल तऽ जी कहीं ठाम पड़तै, आ जी कहीं कमजोर भऽ गेलै सुपारी खाइत खाइत, तऽ हमर जी कंप्लीट रहै। शतग्वं शृणुयाम शरद शतम प्रब्रवाम शरद शतमदीना श्याम शरद शतम भूयश्च शरद सदा। 100 वर्ष तक हम खूब चकाचकी धरती पर रही, आग भजन करी, आग सेवा करी। वेद भगवान से मांगे छथिन, देवता सब कहै छथिन भद्रम करणे भी शृणुयाम, ई हमर कान सदैव नीके चीज सुने, अधलाह चीज नहीं सुने, नीक चीज सुनी हम, नीक चीज देखी हम, नीक बाजी, नीक लोकक संग करी। संगच्छध्वम संवदध्वम संवो मनांसि जानता। हम संगे सब संगे प्रेम से चली, प्रेम से बैसी, प्रेम से खाए, प्रेम से रही, सब संगे। वेद भगवान कहै छथिन, उपनिषद में चर्चा कयल गेल। असतो मा सदगमय, हमारी जो बुद्धि है से अंधकार से ज्ञान के दिश चले, अंधकार हट जाए, प्रकाश दिश चले। तमसो मा ज्योतिर्गमय, असत्य से सत्य दिश चली, अंधकार दिश चली। तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर मा अमृतम गमय, हम मृत्यु पर विजय प्राप्त कर अमरता के प्राप्त करी। एतऽ देवता सब अमरत्व प्राप्ति करे के प्रयास करे छथिन, हम सब एतऽ अपन चैल तेहन बना लै छी जीवन में जे मरे के अलावा दोसर चीज देखाइते नहीं। चैल जकर बढ़िया नहीं छै ओकरे इच्छा होइ छै मरि जाय। अपन चैल से व्यक्ति ओहन व्यवस्था कऽ लैए अपन वातावरण, बाद में ओकरा दिक्कत होइ छै। सबसे दिक्कत होइ छै तऽ कहै छै आब मरिए जैतहुँ हम। तऽ अहाँ बात व्यवस्था अहाँके अपने बना ले ने, दोसर केओ बना के देलक है। एहि संसार में सुख और दुख जे हमरा सबके भेट रहल है ओ पड़ोसी नहीं दऽ रहल है। दियाद ककरो दुख नहीं दै छै आ नहि ककरो सुख दै छै। लक्ष्मण जी महाराज कहि रहल छथिन, अनंत बलवंत श्री लक्ष्मण जी महाराज, सुमित्रानंदन लक्ष्मण जी, श्री रामानुज लक्ष्मण जी महाराज कहि रहल छथिन निषाद राज जी से, काहू न को सुख दुख कर दाता, काहू न को सुख दुख कर दाता, काहू न को सुख दुख कर दाता, काहू न को सुख दुख कर दाता। निज कृत करम भोग सब भ्राता, निज कृत कर्म भोग सब भ्राता, काहू न को सुख दुख कर काहू न को सुख दुख दुख करदा, दुख करदा, दुख कर दुख करदा। काहू न को सुख दुख कर दाता, निज कृत कर्म भोग। दही के हम सरला सर्दी हेतै पड़ोसी गए। जे चीज हम करबै तकर फल हमरे भोग करऽ पड़तै। संसार तऽ इएह नियम छै, कर्म प्रधान विश्व रचि राखा, जो जस करहि सो तस फल चाखा। कर्म प्रधान युग छै महाराज जी। तोता के पकड़ लेलखिन, श्राप दऽ देलकै, जहिना हमरा पेट में बच्चा है, हमर स्वामी हमरा से दूर चलि गेला, अहूँके पेट में संतान रहत, अहूँके स्वामी अहाँके दूर कऽ देत। तऽ ओ तऽ लीला कऽ के देखेलखिन हँ जगत के, हुनका थोड़े किछु भेलै, ओ तऽ लीलाधारी छथिन। भव भव विभव पराभव कारणी, विश्व विमोहनी सुबस विहारिणी, भृकुटी विलास जासु लय होई, राम बाम दिशि सीता सोई। जिनकर इशारा से दुनिया चलै छै, ओ जानकी खेलखिन जगत के लीला कऽ के। रामो जी के श्राप लागल छनि, तैं बन बन भटकऽ पड़लनि। नारद नारद श्राप दिन एक बारा, कलप एक लगी तही अवतारा। नारद जी के कष्ट भेलनि, श्राप दऽ देलखिन। कर्म प्रधान संसार छै, भगवान लीला कऽ के देखा रहल छथिन। और सब गोटे मूल में प्रवेश करी। मनु जी महाराज के सुपुत्री देवहूति महाराज, एतेक संपत्ति भेला के बाद हुनका मोह नहीं भेलै। अपना जोग बल से कामक बीमार जे अपने अगली छै, और वह जखन पति के संपत्ति प्राप्त होइ छै तऽ ओतऽ ओहिसँ बेसी मोह भऽ जाइ छै। संसारक मोहसँ अहाँके मन हटि जायत, कियाकि संसार ककरो नहि छियै। ई ओतेक काल एकरा पकड़ि कऽ राखू जाबे तक आवश्यकता है, आ जाहि दिन ई छोड़ैके समय एलै, आब हमर मृत्यु समीप आबि गेलै, हम क्या मोह करब भाई, हमरा तऽ गेनाइ है भगवानके धाम। एकर अर्थ इहो नहि जाबे कर्तव्य के समय छै तऽ ओकरा छोड़ि देबै हम। अधिकार खो चुप बैठना ये महादुष्कर्म है, न्यायार्थ अपने बंधुओं को भी दंड देना धर्म है। एक जगह भगवान वह पांचों पांडव के अपन कर्तव्य के पालन करे ले युद्ध नीति के शिक्षा दऽ रहल छथिन, लेकिन जखन छोड़े के अवसर एलनि तऽ पांचों पांडव तिनका जकाँ राज्य के त्याग कऽ के चलि गेला महाप्रयाण करे के लेल, भगवान के धाम चलि गेला, परीक्षित जी के राज तिलक कऽ देलखिन। एकर भावार्थ ई छै कि संसार में रहि के संसार से अलग रहू। कना संसार में रहि के संसार से अलग रहू? तऽ कहलखिन जेना कमल के पुष्प जले में रहै छथि, लेकिन जल से ऊपर रहै छथि। जले में छथि लेकिन जल से ऊपर छथि, और ओकरा देह पर उपैच उपैच के अहाँ जल दियौ तऽ सबटा नीचा खसा देते हो, ओ अपना लगमे नहि राखै छै। जेना दीप जरबै लए जाइ छियै तऽ टेमीके ऊपर नहि करबै तऽ दीप नहि जरतै, टेमीके पूरा डुबा देबै तहियो नहि, बाहरे कऽ देबै टोटल तहियो नहि जरतै। हो रहबाक छै संसारेमे, लेकिन कनि एतेक मुँहके ऊपर कऽ के राखू। कते मुँह ऊपर कऽ के? कहलखिन जेना टेमी एतेक मुँह ऊपर रहै छै तऽ जरैत रहै छै हो, तहिना ओकर एते आदमी एक आदमी रहै छै तैयार ओकरा मुँहके ऊपर करैके लेल। तहाँ सत्संग करैत रहू तऽ एतेक मुँह आके ऊपर रहत हरदम, आ भले एहिसँ नीचा छै संसारेमे तऽ छै तऽ रह दियौ। करते कर्म करो विधि नाना, मन राखो जह कृपा निधाना। कर्तव्य जैसे करू और मन के भगवान में लगा के राखू। ई मन कना भगवान में लगते? जखन नित्य प्रति भगवान के सेवा पूजा करबै। पूजा पर समय दियौ, अहाँ नहि करै छी तऽ करू, करऽ पड़त अहाँके। पूजा पर में असे विधान पूर्वक समय दियौन हुनकर, हुनकर स्नान कराओ, भगवान के वस्त्र दियौन, चंदन तिलक करियौन, पुष्प धूप दीप तांबूल प्रसाद नैवेद्य आरती, ई सब भगवान के नित्य प्रति हेबाक चाही। स्तोत्र पाठ करू, गीत गाबि के सुनेबियौन। ई प्रयास करू जे कोनो लाते हम हुनका लगमे समय अधिक से अधिक बितायब, कियाकि अगर ओ क्रियाकलाप किया छै तऽ अंत समय में याद आबि जाय। ई जे क्रियाकलाप छै, फूल तोड़नाइ, दूब जमा केनाइ, तुलसी अननाइ, माला अननाइ, अर्घा पंचपात मजनाइ, गीत गेनाइ, ई बहाना छियै जे मन हमर ओहिमे लागल रहै, जे अंत समय में हमर एकर परीक्षा आयत ने, जे अंतिम समय में यदि भगवानक याद नहीं आयत तो जीवन बेकार भऽ गेल ने। अंत समय हरिमुख नहीं आवे तो काशी और मदीना क्या, हरिनाम नहीं तो जीना क्या। अंतिम परीक्षा होइ छै कखन? जीव जे अंत समय में भगवानक नाम याद आबि जाय। ताहि दुआरे अभ्यास होइ छै। सेना पर में देखबै भारत सरकार के बहुत खर्च होइ छै सेना के ऊपर में। सेना प्रत्येक दिन अभ्यास करै छथिन, युद्ध के अभ्यास करै छै। युद्ध नहि कऽ रहल छै ओ, लेकिन युद्ध के डेली अभ्यास करते सेना। एहि दुआरे कखन युद्ध भऽ जाय, कखन सिंदूर ऑपरेशन चालू भऽ जेबै, तऽ जखन नित्य अभ्यास करते तखने ने युद्ध में विजय हेतै। ई संगीत छियै। अगर एकर प्रत्येक दिन प्रत्येक दिन अभ्यास लोक करै छै तहन तऽ सुर इम्हर सुम्हर लागि जाइ छै, कखनो टोन इम्हर सुम्हर भऽ जाइ छै। रोज कहै छियै तैयो किछु गड़बड़ भऽ जाइ छै। रोज बाजि रहल छी लेकिन तैयो देखबै कतहु मिस भऽ जाइ छै, स्त्रीलिंग पुलिंग फला चिलम भेद में गड़बड़ा जाइ छै। जे रियाज करते वह राज करते। ठीक तहिना सत्संग नित्य करबाक छै, भजन नित्य करबाक छै, जे अंत समय में हमरा सबके याद आबि जाय। भागवत में भरत जी महाराज का कथा छै। भरत जी महाराज 1 करोड़ वर्ष के औरदा रहे। 1 करोड़ वर्ष तक गदिएटा पर बैसले भरत जी। अब अहाँ सोचियो, सतयुग के रहथिन भरत जी, ये राम जी के भाई भरत जी, ओहिसँ पहिले भरत जी भेलखिन, ऋषभदेव भगवान के पुत्र भरत जी। और 1 करोड़ वर्ष के बाद हुनका मोह टूटलै तो एला पटना भजन करै लए। गंडकी नदी बहै छथिन पटना लगमे, नेपाल से जे अबै छथिन गंडकी, ओहि नदी के कात में आबि कऽ भजन करै लए बैसला। एकटा हिरण के बच्चा डूबैत रहे पानि में। गर्भवती हिरणी जे छलांग मारलकै से पेट से बच्चा खसि पड़लै। बच्चा डूबल उगडुम उगडुम करैत पानि में बहि रहल छै। महात्मा जी के नजर पड़लनि, अरे राम, ई डूबि रहल छै, हम महात्मा छी, एकर रक्षा करबाक चाही। परहित सरिस धर्म नहीं भाई, जीव के रक्षा से पैघ धर्म नहीं छै, अहिंसा परमो धर्म। तुरंत जाके बच्चा के रक्षा केलखिन। आब बच्चा के रक्षा केलखिन तो ओकरा मोह भऽ गेलै बच्चा के, इएह हमर जान बचेलथि। जानवर पर उपकार कऽ देबै तो भरि जीवन याद राखत, मनुष्य के मामला में तो नहीं कहि सकै छियै। कृतघ्ने नास्ति निष्कृति, कृतघ्न के कखनो उद्धार नहीं होइ छै। मने उपकार के जे याद नहीं राखे ओकर नाम छै कृतघ्न। और कृतघ्न व्यक्ति के कखनो जीवन में नरक से उद्धार होइते नहीं छै। तैं जे उपकार करे तो ओकरा याद राखी, हमरा ई जीवन में उपकार केने छै। भगवानक नाम किया उपकार कले, ताहि दुआरे भगवानक नाम लऽ रहल छी। 84 लाख जोनी से मुक्त कऽ के मनुष्य शरीर देलथि हमरा, एहिसँ पैघ उपकारी के? ताहि दुआरे भगवानक नाम हम सबसँ बेसी लेबै। दुनिया से तऽ बाद में संबंध भेल, अहाँ से बाद में हमरा मेल मिलाप भेल, आइ अहाँके हम चिन्हलहुँ हँ ने, तऽ अहाँ से बेसी प्रेम भगवान से कर, भगवानक कृपा से ने अहाँ से प्रेम भेल हँ। तऽ भगवान के बिसरि गेलियनि, आहा अहाँ तऽ हमरा बड्ड मानै छी, अहाँ तऽ बड्ड प्रेम करै छी हमरा से, अगर तुम मिल जाओ जमाना छोड़ देंगे हम, आ तुम्हें पाकर जमाने भर से रिश्ता तोड़ लेंगे हम। अरे भाई, तो भगवानक कृपा से ने अहाँ से हमरा प्रेम भेल हँ, अहाँ से बेसी भगवान से हम प्रेम करै छियै ने, अहाँ से बेसी प्रेम करू, एहन प्रेम प्रेम नहि, साफ मना कऽ दिए कि पहिलुक प्रेम भगवान से, ओहिके बाद दुनिया से। लेकिन लोग कहे के नहीं नहीं अहाँ एतेक तऽ हम ककरो मानिते नहि छियै, हम अहीं टा के मानै छियै। ओ बुझियौ झूठे कहि रहल है। कहै छै ने लोग, तोरा लेल तऽ हम जान दऽ सकै छी, एकटा रोइयाँ तोड़ि कऽ देत करी, जान तऽ दूर के बात छियै, एकटा रोइयाँ तोड़ि के व्यक्ति नहि दऽ सकैया, और अहाँ जान के बात करै छी। प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। लेकिन भगवान हरदम तैयार रहै छथिन, भगवान सदैव तैयार रहै छथिन। तऽ ताहि दुआरे हमर सबके ई कर्तव्य है महाराज। बोले प्रेम से भक्तवत्सल भगवान की जय। अब भरत जी महाराज ओ हिरण के प्रेम के चक्कर में पड़ गला, भजन छूट गेलै। अंत समय एलनि तऽ सोचै छथि आइ तऽ नाम लऽ लेबै ने, काज भऽ जेतै। इएह निहारने छी हमहूँ सब, मरे कालमे लऽ लेबै नाम। आ नहि तऽ बेटा तऽ जवार कहिए देतै। जवार धुंधकारियो के भेलै। गया जी में जाके श्राद्ध केलखिन तैयो उद्धार नहि भेलै। जाबे स्वयं बुद्धि नहि बदलते ताबे अहाँके भोजो श्राद्धो अहाँके कल्याण नहि करत। अपन बुद्धि नहि बदलल, कल्याण नहि। भरत जी महाराज जखन भजन करे लए बैसला तो आबि के हिरण देह पर चढ़ि जाय, बाबा बाबा आँखि किया बंद केला? बाबा कहथिन हट न, तू हमरा भजन कर देना, अब हमर अंतिम दिन है। तो रुसि रहलनि हिरण, अब ओकरा मनबै लए गेला। ओहि मनबै के चक्कर में तखने आबि गेलनि समय, प्राण छूटि गेलनि। तऽ अंत समय में भगवान के याद नहीं भऽ के ओहि हिरण पर ध्यान रहि गेलनि जे आब हमरा बाद हिरण के के रक्षा करत। हमरो सबके इएह अछि ने, हमर पोता के की हेतै, हमर परपोता के की हेतै। अरे भाई अपने जा रहल छी, अपन तऽ गारंटीए नहि, दोसर के टेंशन अहाँ कर रहल छी, करते अपन जे करते से। ताहि दुआरे भरत जी महाराज के अगिला जन्म हिरण में जन्म भऽ गेलै। कियाकि शास्त्र कहै छथिन अंतिम समय में अहाँके मति जतऽ रहत वएह गति है। जकरा पर ध्यान रहत अंतिम समय में, जकरा विषय में सोचबै अंतिम समय में, वएह गति भेट जाइ छै व्यक्ति के। कुकुर पोसने छी, कुकुर पर ध्यान जायत कुकुर में जन्म हैत, मूस पर जायत ध्यान मूस में जन्म हैत, शत्रु दुश्मन में पर ध्यान दुश्मन में जन्म भऽ जायत। पुरंजन के कनिया पर ध्यान रहनि, पुरंजन के कथा छनि भागवत में, मरे कला में कनिया के चिकरऽ लगलखिन, पुरंजनी मरै छियो हम। अगिला जन्म में पुरंजनी बनि के जन्म लेलै, स्त्रिये में जन्म भेलै। ताहि दुआरे अंतिम समय में किनका पर स्मरण हुए, किनका पर ध्यान रहे? भगवान पर याद, भगवान पर। तो भगवान पर कना हेतै जखन नित्य निरंतर भगवान के नाम, पूजा पाठ, ध्यान, दर्शन ओहिमे लागल रहबै नवधा भक्ति में, तखने अंत समय में। नहीं तो सबके अजामिल जकाँ buy one get one free नहीं भेटै छै। ऑप्शन जेना भेट गेलनि अजामिल के, ओ अजामिल वाला बात सबके नहीं होइ छै। अजामिल के तो भगवान उद्धार कऽ के जगत के उदाहरण देलखिन हेँ जे अहाँके भगवान हमरे नाम से तोहर उद्धार हेतौ, ओहि अलावा उद्धार नहीं हेतौ। ताहि दुआरे कहैत महाराज, जर जाए जिहबा पापिनी राम के बिना, जर जाए जिहबा पापिनी राम के बिना, जर जाए जिहबा पापिनी राम के बिना, जर जाए जिहवा पापनी राम के बिना। आ नहि जीवैत में नहि जरत तऽ मरला के बाद तऽ मुँहे में आगि देल जाइ छै, तखनो जरैत रहत। सबसे पहिले मुँहे में आगि धरै छै। जर जाए जर जाए जर जाए जिहबा पापिनी राम के बिना, जर जाए जिहबा पापिनी राम के बिना, राम के बिना राधे श्याम के बिना, राम के बिना राधे श्याम के बिना, जर जाए जिहबा पापनी राम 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 के बिना। राधे। छत्री आन बिना विप्र ज्ञान बिना घर संतान बिना, घर संतान बिना, घर संतान बिना, देह प्राण बिना हाथ दान बिना भोजन मान बिना, भोजन मान बिना, भोजन मान बिना, हम सबका बेकार है जीना, हम सबका बेकार है बिना, रघुवर नाम बिना, जर जाए जिह्वा पापी, राम के बिना, जर जाए जिह्वा पापी, राम के बिना, जर जाए जिह्वा पापनी, राम के बिना, जर जाए जिह्वा पापनी, राम के बिना। पंछी पंख बिना, बिच्छू डंक बिना, आरती शंख बिना, आरती शंख बिना, आरती शंख बिना, पंछी पंख बिना, बिच्छू डंक बिना, आरती शंख बिना, आरती शंख बिना, आरती शंख बिना, गणित अंक बिना, कमल पंख बिना, निशा मयंक बिना, ओ निशा मयंक बिना, निशा मयंक बिना, व्यर्थ भ्रमण चिंतन भाषण सब व्यर्थ, भ्रमण चिंतन भाषण सब, व्यर्थ भ्रमण चिंतन भाषण सब व्यर्थ, भ्रमण चिंतन भाषण सब, हरि के नाम बिना, हरि के नाम बिना, जर जाए जिह्वा पापनी, राम के बिना, जर जाए जिह्वा पापनी, राम के बिना। ओ राम के बिना, राधे श्याम के बिना, ओ राम के बिना, राधे श्याम के पूरे पूरे हाथ ऊपर कर जाए, जल जाए, जल जाए जिह्वा पापनी, राम के बिना, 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 राम के बिना। ताहि दुआरे यह काज देतैथ जीवन में, सो सुख धाम राम अस नामा, अखिल लोक दायक विश्राम। वास्तविक शांति हिनके चरण में जाके होइ छै। हे माँ, अहाँ हमर नाम जप करू खूब। और जखने जीव भगवान के नाम जप करे लगे छथिन, तऽ धीरे धीरे मन हुनकर संसार से हटि के भगवान में आबि जाइ छै। यन्नामधेय श्रवणानुकीर्तनाद यद प्रहवणाद्यत स्मरणादपि क्वचित स्वादोपि सद्यः शवनाय कल्पते कुतः पुनस्ते भगवन्नु दर्शनात्। देवहूति मैया के विश्वास भऽ गेलै। भगवान के नाम जब तते केलखिन जे अंग अंग पिघलि गेलनि हुनकर। देवहूति जी कहै छथिन, हे नाथ, अहाँके नाम के जे श्रवण करै छथि, कीर्तन करै छथि, अगर ओ संसार में भूलल भटकल छथि, बहुत पाप केने छथि, एतऽ तक कि कुकुर तक के मांस खाय वाला किया नहि होय, सबसे निषिद्ध मांस कुकुर के मांस कहल गेलै, अगर ओहो व्यक्ति केओ खा लेने हुए और यदि वो भगवान के नाम, अहाँ के नाम के आश्रय जीव लऽ लै छथि, तऽ कहलखिन सोमयाजी ब्राह्मण जे होइ छथि, जे चंद्रमा के चंद्र यज्ञ करै छथि, सोम यज्ञ करै छथि, सोम यज्ञ में से सोम रस के पान कयल जाइ छै। महाभाष्य जखन हमरा सबके, हमर सबके गुरुजी मिथिला दीप गांव के जे हमर सबके गुरुजी छथिन डॉक्टर शशिनाथ गुरुजी, व्याकरण के प्रोफेसर ओहि समय में और कुलपति बाद में भेलखिन, तऽ महाभाष्य पढ़बै काल में कहै छलखिन सोम रस के विषय में। अपना एहिठाम सोम रस मने दारू बुझि लै छै लोक, जे देवतो पीबै छलै तैं हमहूँ पीबै छी। ई सोम रस की छियै? तऽ हिमालय में सोमलता होइ छथिन, जे चंद्रमा के परीब तिथि के जेना चंद्रमा उदय हेथिन तऽ गाछ अपने धीरे धीरे जनमतै, और पूर्णिमा दिन ओकर भयंकर लता भऽ जाइ छै। अगर ओहि दिन ओकरा तोड़ल नहि जाय तऽ अगिला दिन फेर पुनः विलुप्त भऽ जेतै। तऽ एक महीना पहिले से जाके ओतऽ धर मने पेटकुनिया देने लोग जे यज्ञ करै छथिन से कतेक कष्ट होइ छै। और जखन पूर्णिमा दिन हेतै, अब 15 दिन ओतऽ जाके ओकरा रहऽ पड़तै। अमावस्ये वाला मने कृष्णे पक्ष में पहुंच जेतै ओतऽ, और तखन जाके ओ भजिएतै कतऽ सोमरस सोमलता छै, तखन ओकरा पूर्णिमा दिन ओ तोड़ि कऽ अनतै महाराज, और तखन ओकरा अनेक प्रकार के दिव्य पदार्थ औषधि मिला के तखन सोम रस निकालल जाइ छै ओहिमे से। तो सोम रस यदि एक बूंद ककरो मुंह में जाइ छै तऽ 100 वर्षक उर्दा बढ़ि जाइ छै। तैं देवता सोम रस पीबै छथिन। कहलकै जे एतऽ खाद वाला दारू पी लेलहुँ तऽ सोम रस पीबै छी, हैं महुआ वाला दारू पीलहुँ, पनी पी लेलहुँ आ उपमा दऽ देलियै, देवतो सोम रस पीबै छलथि। जा सोम रस कतऽ, सोम रस दुर्लभ छै महाराज, एहि कलयुग में तऽ और दुर्लभ छै। सामान्य व्यक्ति तऽ बुझियो नहि सकैए बात के जे सोम रस ककरा कहल जाइ छै। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। एतुका लोग तो गुरी गुरीचक रस पी लिया, वह बड़ भाग्यक बात। गुरीचक रस पी लिया वैह से ओकर जीवन धन्य भऽ जेतै महाराज, कियाकि गुरीच अमृता छथिन और हुनकर जन्म भेल छनि अमृत बूंद से। संस्कृत में गुरीच के नाम छियै अमृता। यदि अहाँ जड़ि काटि देबै तैयो गाछ पर रहते तऽ जीवते रहते हो, मरते नहीं हो। गुरीच मरे नहीं छै, कियाकि अमृत के बूंद से गुरीच के जन्म भेल छनि, अमृता के जन्म भेल छनि। पानक पात के रस ओहिमे अमृत तत्व छै, अमृते के बूंद से पानक पात के जन्म भेलै पानक गाछ के। ताहि दुआरे देवता पितर सबके पान प्रिय छनि। पान ओहिना छुछे व्यक्ति के चबा लेबाक चाही, बेसी से बेसी ओहिमे मौत दऽ दियौ, मुँहमे चबा लिअ, नहि तऽ ओहिमे कनि एक रत्ती अहाँ मुलैठी दऽ दियौ, लौंग दऽ दियौ, इलायची दऽ दियौ। ओ रस व्यक्तिके कखन पीबाक चाही पानक रस? कहलखिन भोजन केलाके बाद आधा घंटा के भीतर पानक रस जरूरी छै आयुर्वेद के अनुसार। लेकिन आब हम अहाँ 12 मसाला 13 स्वाद देबै, पत्ती महादेव, हर हर महादेव, कोन कोन महादेव अबै छथिन अहाँके, से सब महादेव मटेरियल मिला देबै तऽ ओकर जे वास्तविक तत्व छै तऽ खत्म भऽ गेलै। लेकिन आयुर्वेद कहै छथिन जे पान व्यक्ति के ग्रहण कर, पानक रस, कियाकि ओहिमे अमृत रस छै। और अपन मिथिला के तऽ पाने मखान शान छी, हैं स्वागत में भेटै छनि पान और मखान। मंडन अयाची राजा जनक के दन, एतऽ तऽ पाने और मखान मिथिला के शान छी महाराज। ताहि दुआरे अमृत रस ओहिमे देल गेलै महाराज। प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। तऽ कहै छथिन ओ व्यक्ति जे कुकुर के मांस खाय वाला चांडाल है, ओहो व्यक्ति जिनका जिहवा से भगवान अहाँके मंगलमय नाम सीताराम राधे श्याम प्रकट भऽ जाइए, तो सोम यज्ञ करे वाला ब्राह्मण के समान ओ पवित्र भऽ जाइ छै। भगवान के नाम से श्रेष्ठ जगत में किछु नहि छै। भगवान के नाम अहाँके जे जप करै छै, आ ओहि व्यक्ति के यदि दर्शन भऽ जाय जे नाम जप करै छै, कहै छथिन कुतः पुनस्ते भगवन्नु दर्शनात्। भगवान के नाम जप कऽ रहल छै, ओहि व्यक्ति के दर्शन भऽ गेल तऽ मनुष्य पवित्र भऽ जाय, सब पाप नष्ट भऽ जाइ छै। अहाँ नहि लऽ रहल छी, नहि लिअ, कोनो बात नहि, किया एते मेहनत करब, लेकिन जे लऽ रहल छथिन तिनकर कुचिष्टा करे से बढ़िया जे हुनका प्रणाम कऽ लिअ। तो जते जप करै छथि ओते पुण्य अहूँके प्राप्त भऽ जायत। तऽ आब जॉब करे वाला, जॉब करे वाली सब सावधान भऽ जाउ जे अगर अहाँके आलोचना निंदा केओ कऽ रहल है तऽ वएह नीक कऽ रहल है अहाँके लेल। अहाँके जे केओ बड़ प्रशंसा कऽ रहल है तऽ अहाँके पुण्य लऽ रहल है। लोक कहै छै ने हमर आलोचना कऽ देलक, आलोचना नीक छै, हमर पाप लऽ लेलक आलोचना कऽ के, हमर पुण्य जे भजन वाला है से हमरे लगमे रहि गेल। कियाकि जे बेसी प्रणाम पाती करत, हमरा सब लगमे किया ने किछु रहै छै, जे रहै छै से सब अपन बीच बनि कऽ अपन लऽ कऽ चलि गेल। तते प्रणाम करैके परम्परा आबि गेलै, गोर लागैके परम्परा। ओ जेहो एक दू माला इम्हर उम्हर करी, एक तऽ करिते नहि छियै, जेहो करै छी सेहो लोक लूटि कऽ लऽ कऽ चलि जाइ छै। अखने ओहि दिन बिहाट वाला भगत सब आयल रहै, ओ जहिया एतै तऽ अरिया लेने जल लेने जावे, गुरुजी जावे नहि पैर धोआ देबै तबे ओ रह दियौ ने, किछो तऽ बचऽ दियौ, तो ओ लग चलि जायत। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। अहो बत स्वपचो तो गरियाण यज्जिह्वाग्रे वर्तते नाम तुभ्यम। ओ चांडाल एहि जगत में सर्वश्रेष्ठ छथि जिनकर जिह्वा के अग्रभाग पर भगवान के मंगलमय नाम उच्चारण होइत रहै छै। ते पुस्तपस्ते जुहबू सस्नुरारिया, ओ व्यक्ति समस्त तप कऽ लेलक जे भगवान के नाम जप करै छथि। ओ समस्त हवन कऽ लेलथि, समस्त तीर्थ स्नान के पुण्य हुनका भेट गेलनि, समस्त सदाचार के फल भेट गेलनि, और तो और की कहू, समस्त वेद के पढ़े के जे पुण्य छै से भगवानक नाम जप करे वाला व्यक्ति के प्राप्त भऽ जाइ छै। एहि तरह महाराज देवहूति मैया के भगवान उद्धार केलखिन हैं। देवहूति मैया के सहोदर बहिन छथिन आकुति, हिनकर विवाह भेलनि रुचि प्रजापति से, जाहिमे यज्ञ और दक्षिणा महारानी प्रकट भेलथि। बोले ब्रह्म से यज्ञ भगवान की, श्री दक्षिणा महारानी की। दक्षिणा के छथिन? दक्षिणा जी साक्षात लक्ष्मी जी छथिन और यज्ञ भगवान नारायण छिया। रुचि प्रजापति के पुण्य एतेक बढ़ि गेलनि जे हिनकर नाम लेल जाइ छनि एकोदिष्ट करे काल में। एकोदिष्ट में रुचि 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 3 बेर रुचि के नाम लेल जाइ छै। हिनकर नाम के उच्चारण करबै ताहिसँ पितर संतुष्ट भऽ जाइ छै, प्रसन्न भऽ जाइ छै। तैं रुचि प्रजापति के नाम एकोदिष्ट में लेल जाइ छै। भगवान एक बेर ब्रह्मा जी अपन पुत्र अत्रि के बजेलखिन और अनुसुईया के कहलखिन अहूँ सृष्टि के विस्तार करू। तो धर्म पत्नी के संग लग गेलथि ऋक्ष नामक पर्वत पर, अखंड तपस्या केलथि ओतऽ जाके और एहि मंत्र के जप करै छथिन जोर जोर से, शरणम तम प्रपद्येहम य एव जगदीश्वरः प्रजावात्म समामह्यम प्रयच्छत्वति चिंतयन्। हे जगदीश, हम अहाँके शरण में छी। हे जगदीश, हम अहाँके शरण में छी, अहाँ अपने सनक पुत्र हमरा दिअ, अपने समान हमरा पुत्र दिअ, ई प्रार्थना केलखिन। तो ब्रह्मा विष्णु महेश तीनों गोटे प्रकट भऽ गेलखिन। बोले प्रेम से त्रिदेव भगवान की जय। तीनों गोटे प्रकट भेलखिन। तो अत्रि कहलखिन हम तो केवल जगदीश के पुकार केने रहियन, अहाँ सब तो 3 गोटे आबि गेलहुँ। भगवान मंद मंद मुस्कान देत कहलखिन हे अत्रि, वयम न त्रि, हम 3 नहीं छी, हम एके छी। अहाँके देखे में लागि रहल छी 3, लेकिन हम वास्तविक में एक छी। हिरण्य गर्भ समवर्तताग्रे भूतस्य जातः पतिरेक आसीत, एकः पति, लेकिन हम 3 रूप धारण क के त्रिगुणमय शक्ति के द्वारा महाकाली महालक्ष्मी महासरस्वती जी के सहयोग से एहि संपूर्ण विश्व प्रपंच के चलाबै छी, उत्पन्न करै छी, पालन करै छी और संहार करै छी। अहाँके कामना की है से हमरा कहू। कहलखिन सरकार अहीं सनक बेटा हमरा हुए। कहलखिन अपना सनक बेटा हम कतऽ ताके ले जेबै, आप सरी से कहा हो जाऊं जाई, हम ही बेटा बन के आबि जाइ छी। तऽ ब्रह्मा जी पुत्र बनि गेलखिन, अनुसुईया मैया ब्रह्मा जी के पुत्र बना लेलखिन। वएह भेलखिन चंद्रमा। चंद्रमा किनकर बेटा छथिन? अनुसुईया के बेटा छथिन। भगवान के पुत्र बना लेलखिन तो उनकर नामकरण भेलनि दत्तात्रेय। बोली प्रेम से दत्तात्रेय भगवान की जय हो। और भगवान शंकर के पुत्र बना लेलखिन तो वह भेलखिन दुर्वासा जी। महर्षि दुर्वासा अनुसुईया मैया के बेटा छथिन। दुर्वासो जी के जन्म भेलनि, एहि तीनू गोटे के जन्म भेलनि हैं। आब इमहर महाराज मनु जी महाराज के जे तेसर बेटी छथिन जिनकर नाम छनि प्रसूति। प्रसूति के विवाह भेलनि दक्ष प्रजापति से। प्रजापति दक्ष जे ब्रह्मा जी के बेटा छियै तो ब्रह्मा जी के औंठा से जन्म भेल छनि हुनकर। ब्रह्मा जी के अंगुष्ठ से प्रकट भऽ गेलखिन दक्ष प्रजापति। हिनकर विवाह भेलनि मनुपुत्री प्रसूति से, जाहिमे ई 16टा बेटी के जन्म देलखिन। 16टा बेटी के उत्पन्न केलनि, जाहिमे 13टा पुत्री के विवाह धर्म से भऽ गेलनि। धर्मराज के देलखिन 13टा बेटी। जे धर्म के वंश में धर्मराज के पत्नी मूर्ति के कोख से नर और नारायण भगवान प्रकट भेला। बोली प्रेम से नर नारायण भगवान की। जे आइयो बद्रीनाथ धाम में तपस्यारत छथि और जखन द्वापर के अंत अबै छै तो वह अर्जुन वह कृष्ण बनि के आबि जाइ छथि, नर और नारायण। धर्मके ज्येष्ठ पत्नी जे छथिन हुनकर नाम छनि श्रद्धा। तऽ धर्म कतऽ रहै छथिन? जतऽ श्रद्धा रहै छै ओते धर्म रहै छथिन। गोस्वामी वा लिखै छथि रामचरितमानस, श्रद्धा बिना धर्म नहीं हो, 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 बिनु मही गंध की पावे कोई, बिनु मही गंध की पावे कोई, श्रद्धा बिना भगति नहीं हो, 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 बिनु मही गंध की पावे को, बिनु मही गंध की पावे को, हो पावे को, पावे को। अहाँके श्रद्धा है ताहि दुआरे बैसल छी। अहाँ गीता में भगवान अर्जुन से उपदेश में कहै छथिन, हे अर्जुन श्रद्धावान लभते ज्ञानम। जकरा में श्रद्धा छै ओ सब चीज के प्राप्त कऽ लैए। श्रद्धा नहि छै, अज्ञश्चाश्रद्धानश्च संशयात्मा विनश्यति। गीता के पांति छथिन, गीता में कहै छथिन भगवान, अज्ञानी व्यक्ति, अश्रद्धालु व्यक्ति, जकरा श्रद्धा नहि छै, श्रद्धा रहित व्यक्ति, ओकर नाश भऽ जाइ छै। ओहो में सबसे पहिले नाश ककर रहै छै? संशयात्मा विनश्यति। शंकालु प्रवृत्ति के व्यक्ति हरेक चीज में शंके करत, और शकक बीमारी ओकर पतन कऽ दै छै, नाश कऽ दै छै। दक्ष प्रजापति के 13हम बेटी के विवाह, 14हम बेटी के विवाह अग्नि देवता से भेलै, जिनकर नाम छनि स्वाहा, अग्नय स्वाहा, इंद्राय स्वाहा। ई स्वाहा साक्षात भगवती जगदम्बा छथिन। देवी भागवत में दिलखिन हिनकर नित्य प्रति 3 बेर नाम लेला से समस्त यज्ञ के पुण्य प्राप्त हो जाइ छै व्यक्ति के। स्वाहा स्वाहा स्वाहा। 15म बेटी के नाम छनि स्वधा। स्वधा के प्रयोग कतऽ होइ छै? स्वधा के प्रयोग होइ छै महाराज तर्पण में, एकोदिष्ट में, श्राद्ध में। तस्मै स्वधा तस्यै स्वधा। हम पितर के स्वधाकार कऽ के हुनका वस्तु दै छियनि तऽ बिना स्वधा महारानी को वस्तु पहुँचबे नहि करतनि। ओतऽ सीधे कहि देबै पितृभ्य, ताहिसँ अहाँके वस्तु नहि पहुँचत जाबे में स्वधा नहि लगेबै। तो स्वधा छथिन साक्षात भगवती। जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते। भगवती छथिन स्वधा। और 16हम पुत्री के नाम छनि सती महारानी। सती महारानी के विवाह भेलनि महादेव से, भूत भावन भगवान दिगंबर शंकर जी के संग भेलनि। 15 बेटी के संतान तो भेलनि, लेकिन सती महारानी के संतान नहीं भेलनि, कियाकि हिनकर पिता अभिमान में आबि के महादेव के अपमान कऽ देलखिन, जे कारण सती महारानी के असमय में देह त्याग करऽ पड़लै। तो विदुर जी महाराज मैत्रेय जी से प्रश्न करै छथिन, भवे शीलवताम श्रेष्ठे दक्षो दुहित्री वत्सल। हे महात्मा जी, हे गुरुदेव, हमर मन में शंका भऽ रहल है, दक्ष प्रजापति प्राणों से बेसी मानै छलखिन अपना बेटी के। दक्षो दुहुत्री वत्सल, दुहित्री मने बेटी, दुहिता अपना बेटी के प्राण से बेसी मानै छलखिन हैं, और तखन हुनका द्वेष केना भऽ गेलै? अहाँ जे कहै छी महादेव से दुश्मनी कऽ लेलखिन, तऽ महादेव तऽ दुश्मनी करे वाला छथिए ने। कस्तम चराचर गुरुम निर्वैरम शांत विग्रहम आत्मा रामम कथम द्वेष्टि जगतो दैवतम महत। एहि जगत में एहन श्रेष्ठ पद संसार में ककरो छैये नहीं जे महादेव के पद छै। बड देव के देखने हेबनि, महादेव, देवो के देव महादेव। रामचरित मानस में गोस्वामी बाबा वर्णन कर रहल छै, जगदात्मा महेश पुरारी, जगदात्मा महेश पुरारी, जगदात्मा महेश पुरारी, जगदात्मा महेश पुरारी, जगत जनक सबके हितकारी, जगत जनक सबके हितकारी, जगत जनक सबके हितकारी, जगत जनक सबके हितकारी, आशुतोष तुम अवधर दानी, आशुतोष तुम अवधर दानी, आरती हरहु दीन जनु जानी, आरती हरहु दीन जन जानी, जो तप करे कुमारी तुम्हारी, जो तप करे कुमारी तुम्हारी, भाभी मेट सकहि त्रिपुरारी, भाभी मेट सकहि त्रिपुरारी, शिव शम को रघुपति व्रत धारी, शिव शम को रघुपति व्रत धारी, बिनु अग तजी सती अस नारी, बिनु अग तजी सती अस नारी, बिनु अग तजी सती अस नारी, बिनु अग तजी सती अस नारी। शंकर जगत बंद जगदीशा, सुर नर मुनि जन नावत सीसा। एहि दुनिया में के एहन अभागा है जे भोला बाबा के पूजा नहीं करत, हुनकर नाम नहीं लेत, हुनकर भजन नहीं करत? अरे भाई, हुनके कृपा से जीव के सदगति भेटे छै, हुनके कृपा से जीव भगवान तक पहुंचे छै। कियाकि जावे मोहर नहीं मारथिन हो ताबे सीताराम जी सेलेक्ट नहीं करै छथिन। राम दुआरे तुम रखवारे, होत न आज्ञा बिनु पैसा। श्री हनुमान जी महाराज मुख्य द्वार पर छथिन। हनुमान जी के शंकर सुवन केसरी नंदन, साक्षात भगवान रुद्र छियै हनुमान जी। अब बिनु छल विश्वनाथ पद नेहू, राम भगत कर लक्षण एहू। राम जी का असली भगत का लक्षण की? तो कहलखिन महाराज हुनका भोला बाबा से स्नेह हेतै, प्रेम हेतै, कियाकि भोला बाबा वैष्णवा नाम यथा शंभु। एहि जगत में जीव के उद्धार करता छै, ओ तऽ ककरो में अवगुण देखते नहीं छथिन। भगवान तऽ बड ठोकै पटकै छथिन तखन सेलेक्ट करै छथिन, लेकिन अगर केओ काशी पहुंच गेल, राति में सुति रहल, जन्म जन्मांतर से पाप कऽ के आबि रहल है, राति में भोला बाबा कान में आबि कऽ मंत्र दऽ दै छथिन, की पता राति में मरि जाय, मंत्र दऽ दै छै, एकर उद्धार भऽ जाय। एहन भोला बाबा दयालु कृपालु छथि जे अपना लेल किछु नहि रखला। धन धन भोलेनाथ दिगंबर, कौड़ी नहीं खजाने में, तीन लोक बस्ती में बसाए, आप बसे बीड़ा ने। एहन भोला बाबा से दुश्मनी करा के से हम सुनना चाहे छी। मैत्रेय जी महाराज कहै छथिन, पुरा विश्व सृजाम सत्रे समेता परमर्षय। एक बेर संगम तट पर में यज्ञ होइत रहे, समस्त ऋषि मुनि महात्मा देवता उपस्थित रहे, ओहिमे भोला बाबा के सेहो आमंत्रण देल गेल रहनि, ब्रह्मा जी के सेहो, भगवान सब सब गोटे आयल रहथि ओहिमे। और ओहिमे ब्रह्मा जी अपन बेटा दक्ष के प्रजापति के अध्यक्ष बना देलखिन। प्रजापति मने समस्त प्रजा के स्वामी, जीव जंतु मनुष्य मात्र जतेक छै तिनकर स्वामी के छथिन? ऋषि मुनि महात्मा सब। हुनका प्रजापति कहल गेलै ने, जेना भृगु प्रजापति, वशिष्ठ प्रजापति, ई सब प्रजापति, तैं हुनकर गोत्र के आश्रय लऽ कऽ हम सब जी रहल छी। शांडिल गोत्री छी, सावर्ण गोत्री छी, वत्स गोत्री छी, और्व गोत्री छी, भारद्वाज गोत्री छी, हमर सबके स्वामी छियै। और शास्त्र कहै छथिन कोन पथ पर चलबाक चाही? तऽ महाजनो जेन गतः स पंथा, उस पथ पर चलो जिस पथ पर हमारे महा महापुरुष गए। हमरा ओहि रास्ता पर चलबाक, हम ओहि कुल खानदान के व्यक्ति छी जे कुल में कश्यप जी एला, जे कुल में शांडिल्य जी एला। और हम अहाँ कोन कुल खानदान के पकड़ के रखने छी? पांचों पीढ़ी याद नहीं है हमरा, कुल में काज नहीं हुए। अरे महाराज, वही कुल के देखियो, ओ कुल ई कुल ने, ई 3 पीढ़ी 5 पीढ़ी वाला कुल खानदान के देखे काज नहीं छे। जरासंध के बेटा सहदेव, आब ओ जे कहतीन जे हमर बाप के हमर तो कुल खानदान के नियम है गर्दन कटना है, तो सहदेव के उद्धार होते। सहदेव जरासंध पुत्र जखन राजसु यज्ञ होइत रहे तो वएह सबसे पहिले समर्थन देलखिन युधिष्ठिर जी महाराज के जे सबसे पहिलुक पूजा भगवान श्री कृष्ण के हेबाक चाही। आकाशात पतितम तोयम यथा गच्छति सागरम सर्वदेव नमस्कार केशवम प्रति गच्छति। हिनके से तऽ पूरा संसार छै, हिनकर पूजा कऽ लेबनि सभक पूजा भऽ जेतै। युधिष्ठिर जी महाराज के बात बड़ा नीक लगलै। आब अहाँ सोचियौ, अगर जरासंध के बेटा सहदेव अपन बाप के रास्ता पर चलता तऽ ओकर की गति होइतै? हमर पूर्वज गलत काज कला तऽ वएह काज हमहूँ करब। हमर पूर्वज जे नीक करता तिनका हम अपन आइडल मानबै। हमर सबके पूर्वज ब्राह्मण में तऽ रावण सेहो भेल छलथि। रावण के आदर्श मानबै कहियो जीवन में? रावण परम ज्ञानी रहत, लेकिन हुनकर आदर्श नहीं मानल जाइ छै भारतीय संस्कृति में कतौ, कियाकि रावण ज्ञानी रहितो ओ ज्ञान के अपना जीवन में उतारल नहीं भेलै। दोसर के प्रवचन भले देने हथिन, रावण स्वयं अपना जीवन में विवेकी नहीं भऽ सकला। लक्ष्मण जी पुछलखिन, जखन अहाँ एते ज्ञानी छी, एते वीर छी, तखन हमर भैया से किया परास्त भेलहुँ? रावण कहलखिन जे समस्त वेद के ज्ञान भेला के बादो हमरा में संस्कार नहीं रहे। हमरा एते ज्ञान राम जी के नहीं छै, लेकिन राम जी संस्कारी छै, ताहि दुआरे हुनका से हम परास्त भऽ गेलहुँ। हमर आइडल, हमर देश के संस्कृति सभ्यता कहि रहल है राम जी के आदर्श पद पर चले के लेल, कृष्ण का आदर्श पद पर चले ले, नहीं कि कंस और रावण का आदर्श पद पर चले के लेल। कंसों के जन्म तो उग्रसेन जी महाराज सनक व्यक्ति, धर्मात्मा व्यक्ति घर में भेल रहे, लेकिन हम कंस के हम सब नाम नहीं लै छी भोरे भोरे, और नहीं अपन धिया पुता के नाम रावण और कंस, जरासंध, दुर्योधन रखे छी। रखे छी कियो? देखाओ हमरा। पूतना नाम रखे छी कियो बेटी के? शूर्पणखा रखे छी कियो अपन बेटी के नाम? ताड़का रखे छी कियो? नहीं रखे छी। चाइल रहल तो लोग कहि देलक नाम तो रावण नहीं राखल ले छै, खराब आचरण रवणा रावण छै तू। दूसरों को रुलाने वाला उसे ही रावण कहते हैं, दूसरे को मिटाने वाला उसे ही कंस कहते हैं। ताहि दुआरे हमरा सबके ओहि रास्ता पर चलबाक है जे रास्ता पर में महाजनो जेन गतः सपंथा, जे धर्म पथ छै उनके स्वीकार करबै। ताहि दुआरे देखियौ दक्ष प्रजापति के सब प्रजापति के अध्यक्ष बना देल गेलै। आ जखने सभक अध्यक्ष बनायल गेलै, अवस्था छोट रहनि, वशिष्ठ जी महाराज सब एहन एहन ज्ञानी, लेकिन पिता के तऽ मोह होइ छनि, ब्रह्मो जी के मोह भऽ गेलनि, बड बेसी मानदान कऽ देलकनि, बेटा भऽ गेलै महाराज। उतली में अपन दक्ष प्रजापति पर ढेर के ओकरा प्रजापति के अध्यक्ष बना देलखिन। और जाके अध्यक्ष बनलखिन तो गोस्वामी बा लिखे छथि रामचरितमानस में, बड़ अधिकार दक्ष जब पावा, बड़ अधिकार दक्ष जब पावा, अति अभिमान हृदय तब आवा, अभिमान हृदय तब आवा, नहीं को वस जन्मा जग माही, नहीं को वस जन्मा जग माही, प्रभुता पाई जाही मद माही, प्रभुता पाई जाही मद, प्रभुता पाई जाही मद नाही, प्रभुता पाई जाही मद नाही। दक्ष प्रजापति के अभिमान आबि गेलै। अभिमान, अभिमानी व्यक्ति दोसर के सम्मान नहीं करै छै। अभिमान किनका होइ छै? तऽ जिनका जीवन में केओ मालिक नहीं छै, जे अपना से ककरो श्रेष्ठ मानते तऽ ओतो जाके तऽ झुकते ने कम से कम, जे हाँ भाई हमरा ऊपर केओ छै, हमर मालिक छै, हमर गार्जियन केओ है। अरे हमर गार्जियन तऽ हम ककरो मान्यता नहीं छियै, हमर केओ गार्जियन नहीं। तऽ जकरा जीवन में भय नहीं छै, जे अपना से ऊपर ककरो स्वीकार नहीं करै छै, नहि जीवन में गुरु छथिन नहि मालिक छथिन, वएह व्यक्ति अभिमानी भऽ जाइ छै महाराज, निरंकुश भऽ जाइ छै, उच्छृंखल भऽ जाइ छै, उदंड भऽ जाइ छै। और उदंडता में आबि के बैसल महादेव के श्राप दऽ देलखिन। गैर पढ़ऽ लगलखिन दक्ष प्रजापति के, तऽ सब उठि के प्रणाम केलखिन। महादेव तऽ भजन में बैसल रहे, तऽ उनका पता नहीं चललै। दक्ष प्रजापति एलखिन, आ एलखिन तऽ कोनो बात नहीं भाई, सभा जखन विसर्जन हेतै तखनो भेंट घाट होइ छै। अखन जे केओ आबि के बीच में भेंट भाट और मेल मिलाप करऽ लगो तऽ ई उचित नहीं छियै, सभा भंग भऽ जेतै। पर सभा के नियम छी। सभा किसे कहते हैं? लोग कहै छै ने सभा लागल छै। सभा किसे कहते हैं? जिसमें सभ्य लोग बैठे हो उसे सभा कहते हैं। जो अनुशासन में रहे उसे सभ्य व्यक्ति कहते हैं, और सभ्य व्यक्ति जहां बैठे उसी जगह का नाम है सभा। सभा में बैसल छी उदंडता पूर्वक तऽ तहन फेर रिएक्ट सेहो भऽ जाइ छै, सस्पेंड भऽ जाइ छै सभा से व्यक्ति। देखबै संसद भवन में होइ छै कि नहि? संसद सभा में यदि उच्छृंखलता करै छै तऽ सभापति ओकरा सस्पेंड कऽ दै छथिन, जाओ 2 दिन के लिए निष्कासित हो तू। प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। बोले प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय हो। जय जय श्री राधे, जय जय श्री राधे, जय जय श्री राधे। दक्ष प्रजापति के सब प्रणाम केलखिन, लेकिन महादेव ध्यानस्थ रहे, नेत्र बंद रहे। आब तऽ महाराज अभिमान ऊपर, हमर तऽ अपमान भऽ गेल। आ देखियौ एते गोटे गोर लगल के तकर स्वाद हुनका नहि लगलै। इएह छै जीवन के दुर्भाग्य, जे एतेक चीज हमरा जीवन में सम्मान है, एतेक बात विचार है, ओहि चीज पर ध्यान नहीं, एकटा कतौ कमी है तो बस उतनी पर लोग ध्यान। खूब सुंदर कपड़ा पहन लिया, लोग कोई पर ध्यान नहीं देते, कतौ एक रति कतौ छेद छे, फाटल छे, ओते लोग नहीं दे छे, एगो फाटल है कुर्ता तो दरगर नहीं दिखा रहा है, अहाँके फटले हैं पर ध्यान छै। एतऽ देखियौ ने, एतऽ ठीक छै, एतऽ बढ़िया छै, जतऽ फाटल छै क्या ध्यान दे। कहलखिन ई स्वभाव छै मनुष्य के, कमिए पर टा नजर देते, ओकर भरल चीज पर में नजर नहीं देते। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की। कमी निकाले वाला के तो कमी किछु न किछु महाराज निकालिए दै छै, किछु न किछु कमी जकरा निकलबाक छै तऽ किछु ने किछु कमी निकालि देत अहाँके। भात दालि तरकारी पापड़ तरुआ बड़ी सब किछु बढ़िया तऽ छलै, लेकिन पात जे अहाँ बटलियै से अहाँके बढ़िया वाला पात नहि छलै। ओ खेला के बाद, खेला पीला के बाद सब चीज तऽ ठीक रहे। हमर गुरुजी के ब्याह होइत रहे, मारेल वाला गुरुजी के, मारेल चोरा में, तो अहाँके पेप्सी ओहि टाइम फ्रूटी नया नया एलै, अहाँके नया नया लॉन्चे भेल रहै फ्रूटी। तऽ गाम घर के लोग सब नहि बुझै छलखिन हँ, तऽ बड़ा धनिक जगह पर भेलनि बियाह, गुरुआइन धनिक घर के, तो फ्रूटी नया नया चललै, तऽ फ्रूटी जे देल गेलै पीबै लए तऽ पाइपो नहि लगबाबै छलै ओहि टाइममे लोक, जे केना पाइप घुसिएबै। तऽ बरियाती सब जे रहथिन अपन से अपन नया युवक अपन पाइप लगा कऽ देलखिन फ्रूटी पीबै लए। ओ बुढ़ा सब की केलथि, फ्रूटी तऽ पिए गेलखिन, ओ पाइपो चिबा कऽ खा गेलखिन। लास्ट में नहीं पूछे छै की सरकार अहाँ सबके तऽ बड़ दिक्कत भेलै, कोनो तरहक त्रुटि भेल तऽ कहबै। गोरा कहलखिन सब चीज तऽ ठीक छलै, ओ जे उजरका वाला रहै ताहिमे स्वाद नहि रहै, ओहिमे स्वाद नहि छलै, और सब ठीक रहे, लेकिन ओ पाइप जे रहै ताहिमे कम से कम नूनो तूनो किछु मीठो लगा देते। तहन बाद में पता चले लोग ओ पाइप तऽ पीबे वाला रहे, चिबाइए लेलकै। प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। दक्ष प्रजापति के अभिमान में आबि कऽ, क्रोध में आबि कऽ महादेव के अंट संट अपशब्द कह लगलखिन। प्रेतावासेसु घोरेसु भूतैर प्रेतैर भूत गणेर व्रतः। अरे महाराज देखियौ तऽ हिनकर स्वभाव, ई निर्लज्ज पतित छथि, हम हिनकर ससुर छियनि, हमरा ये प्रणाम नहि केलथि, हिन हरदम ई अधले चीज के संगे रहै छथि, भूत प्रेत के संग करै छथि, तऽ हिनकर स्वभाव एहन भऽ गेल छनि, ई प्रजापति बने योग्य नहि छथि, झूठे के लोग हिनका महादेव कहै छथिन। ई चिता भस्म कृत स्नान है, कहू मुर्दा के लोग भस्म लगावे देह में, चिता भस्म लगबै छथि। जटाजूट धारण करै छथि, जे मोन होइ छनि बाघक छाल लपेट लै छथि, गर्दन में साँप पहिरने छथि मदारी जकाँ, मने जे चीज हिनकर जीवन के मंगल छनि तकरा अमंगल घोषित कऽ के दक्ष प्रजापति खूब गैर पढ़लखिन महादेव के। लेकिन महादेव तऽ महादेव छिया, कनियो खराब नहीं लगले, कहलखिन वाह की बात, देखियो हमर सौभाग्य, ई सब गारि तऽ सार पढ़ै छै, लेकिन हमर सौभाग्य हमर ससुरे महाराज हमरा गारि पढ़ि रहल छै। चलू कोनो बात नहीं, हमरो हृदय जुड़ा रहल है, केओ गारि ढंग से पढ़ने नहीं रहा। लेकिन जखन महादेव किछु नहीं बजले तखन अंत में श्राप दऽ देलखिन दक्ष प्रजापति, अयम तु देव यजनम इंद्रोपेन्द्रादिभिर्भव सहभागम न लभताम देवेर्देव गणाधम। आइ हमर ई अपमान कलैत महादेव, तऽ हिनका हम श्राप दै छियनि, एहि संसार में कोनो भी यज्ञ पूजा में हिनकर स्थान नहीं हिनका भेटनि आ नहि हिनकर पूजा केओ करे। श्राप देलखिन, महादेव गदगद भऽ गेला, भने दऽ देलथि श्राप। ई जे अनेरो जाके टाइम बर्बाद करै छी, यज्ञ में जाय पड़ैया, सेमिनार में जाय पड़ैया, सभा में जाय पड़ैया, अनेरो, एहिसँ बढ़िया कैलाश पर बैस के जे ओते भजन कऽ लेब, तऽ भजन करै लए भगवान जीवन देने छथि, तऽ भने अपन आप भजन करब। कनियो खराब नहि लगलनि हुनका श्राप जे देलखिन, तऽ जे कि ओ श्राप से परे छथि, हुनका श्राप के दऽ सकैया एहि जगत में? ककरा सामर्थ्य छै श्राप दऽ देतनि हुनका? के हुनका नजर टेर कऽ देतनि? एक रति महाराज कामदेव बाण मारलकनि, तऽ तब शिव तीसर नयन उघारा, तब शिव तीसर नयन उघारा, चितबत काम भयो जरि छारा, चितबत काम भयो। एक रति कामदेव आबि के भजन में बाधा केलकनि। भगवान के भजने टा प्रिय छनि भोला बाबा के। उमा कहो मैं अनुभव अपना, सत हरि भजन जगत सब सपना। देखियौ, एतऽ श्राप पर श्राप दऽ रहल छथिन, लेकिन तेसर नेत्र नहि खोललथि। ओतऽ भजन करैत रहथि महादेव, आ कामदेव बाण चला देलखिन, तऽ तेसर नेत्र के ज्वाला से कामदेव के जरा के राख कऽ देलखिन। आबि गेला कैलाश पर में, लेकिन नंदी के बर्दाश्त नहीं भेलनि, हमर स्वामी के, हमर गुरु, हमर भगवान के अपमान कला की दक्ष प्रजापति। श्राप दऽ देलखिन महाराज, सर्वभक्षा द्विजावृत्ये धृत विद्या तपोव्रता। हे दक्ष प्रजापति, जे विद्या के अभिमान में आबि कऽ अहाँ हमर स्वामी के अपमान केलियनि हँ, श्राप देलियनि हँ, अहाँके समस्त ब्राह्मण के विद्या लुप्त भऽ जाय, समस्त ब्राह्मण घरे घरे भीख मांगे, अभक्ष भक्ष भोजन करे, ई हम अहाँके श्राप दऽ रहल छी, और अहाँके गर्दन कटि जाय और ई गर्दन के जगह पर छागर के मूड़ी जोड़ल जाय। ई श्राप जखन देलखिन तऽ भृगु जी के महाराज भृकुटी टेर भऽ गेलै। भृगु जी महाराज सेहो श्राप दऽ देलखिन, ऐ नंदी, हे तऽ ससुर और जमाय के 20-20 मैच होइत रहे, तोरा के कहलको एंट्री करे? हमहूँ श्राप दै छियौ तोरा, जतेक महादेव के चेला सब पाखंडी भऽ जाय, भरि दिन खाली छड़ भरि देह में रगड़ैत रहे और जटा जूट धारण कऽ के खप्पर लऽ के घूमल फिरे। सभा भंग भऽ गेलै महाराज, एक दोसर के सब श्रापे दऽ देलखिन और दुनिया में महाराज यज्ञ बंद भऽ गेल, कियाकि बिना महादेव के यज्ञ सफल नहीं भऽ सकैया। अब यज्ञ करत के ककर सामर्थ्य छै दुनिया में यज्ञ करत? जखन नहीं केओ केलकै तऽ विपक्षी पार्टी तऽ वो चाहते रहै छै केना अपमान होय। महाराज, धर्म सब करै छै दुनिया में, जे पुण्यात्मा व्यक्ति सज्जन छथि ओ संसार के कल्याण के लेल करै छथि, आ जे दुर्जन है ओ धर्मो करै छै लोक के कष्टे दै के लेल। अंतर छै। महादेव के जाके जल तऽ देतै, लेकिन कहते वज्र खसि पड़ो ओतऽ। अब कहू, जे पुण्य भेलै से तऽ चलिए गेलै भाई। आ महादेव इएह काज करै लए बैसल छथिन जे तोहर हम पोखरि वाला पानि पियब, एते पर हम वज्र खसेबै। हम कम से कम बिसलेरियो रहिते तऽ देखल जेतै भाई। हाँ? तू तऽ पीबे ने करबी पानि, ओ जल हमरा तू दऽ कहीं वज्र खसबै लए। किछु लोक के स्वभाव छै। भगवानो से कहते एना भऽ जाओ ओकरा। भगवान या करै लए बैसल छथिन, अहाँके तऽ पुण्य चलिए गेल, ओकर किछु नहि हेतै, कियाकि भगवान सब देख के काज करै छथिन। महादेव आबि गेलथि कैलाश पर में, दक्ष प्रजापति कनखल हरिद्वार में यज्ञ ठानि देलखिन। हमही देखा दै छियनि यज्ञ कऽ के, एहिमे कतहु पूजा नहि हेतनि तखन मोन माहुर हेतनि। तो यज्ञ ठानि देलखिन, सबके पत्र देलखिन, सती के पत्र नहि देलखिन। बाबा जे एलै तऽ ई बात सब सती के नहि कहलखिन। सब बात कनिया के नहि कहबाक चाही, सब बात पत्नी लगमे नहि बाजी। शास्त्रो देलखिन, विचार देलखिन, इने जे जतऽ से आबी घूमि फिर के सब अपन सबटा राति में कहि दिए, नहीं ई सब काज नहीं करी। बोली प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय। तो भोला बाबा नहीं कहने रहथिन, क्या कहबनि हिनकर, क्या हृदय में द्वेष भाव हेतनि हिनका अपना पिता के प्रति, भले हमरा मिले कहि देलथि कहि देलथि, समय पर एहिना भऽ जाइ छै भाई। अब हिनका कहबनि, अब स्त्री लग जहन पहुंचे छै तो बड़का आडम्बर भऽ जाइ छै, बमंडर भऽ जाइ छै। तो भोला बाबा क्या कहथिन? लेकिन जखन सती के पता चललनि हमर पिता यज्ञ कऽ रहल छथि, तऽ जायके लेल मन व्याकुल भऽ गेलै। सब जा रहल छै, हमर बहिन सब जा रहल है, हमरा पत्र नहि आयल। भऽ सके जकरा देने हेथिन पत्र कहियो रस्ते पेरा में नहि कतहु भांग तांग खा लेने होय, कार्ड देने हेथिन कतहु ससैर नहि गेल होय, सेहो होइ छै कखनो काल। नोथारी के पठायल तऽ जाइ छै जे जाउ जाकऽ नोथारी सबके नोत दऽ देबै, अब गड़बड़ा जाइ छै सिस्टम, तऽ गड़बड़ा जाइ छै सिस्टम, तहन गड़बड़ा जाइ छै। हमरा एहिठाम बहुत जमानामे एक बेर अष्टयाम होइत रहै, नया नया ई साउंड सब आयले रहै अपना गाँवमे, नेहा एंड को नया नया साउंड एलै, अहाँके कीर्तन होइत रहै, बिहनगर के कीर्तन मंडली से कीर्तन करैत रहथिन, आ गाममे अहाँके जे छै से नोत रहै सबके सायंकालमे। तऽ एक गोटे आबि कऽ अहाँके लगलखिन 10-10 हाथ फन कऽ, हमसब छोटे रही, बंद करू ई बाजा नहि नीक लागि रहल है हमरा, बहुत आवाज है, ई है, ओ है, बहुत जोर से एकदम तमसा गेलखिन अहाँके, ई कीर्तन नहि है, आडम्बर है, अपना गाम पर में लगा के राखू बाजा। ताबे में जे एम्हर भोज होइत रहे तो जे नोत दै लए जे गेल रहे, अचानक ओकरा मोन पड़लै, अरे महाराज हिनका तऽ नोत देबे नहि केलियै, यौ सरकार अहाँके तऽ नोत छूटि गेल रहए, देखियौ हम तऽ गेल रही अहाँके गाम पर, अहाँ तऽ नहि रही, हम तऽ कहि देने रहियनि अहाँके अङ्गनामे, हमरा कहाँ केओ कहलक, आ चलू पहिले भोजन करू। तुरंत हुनका भोजन करायल गेलनि, आ भोजन कऽ केलखिन तऽ कहलखिन वाह कीर्तन जे सुंदर भऽ रहल छै, एकर तऽ वर्णन बड नीक कीर्तन, आइ तक तऽ एहन कीर्तन हम सुनने नहि रही, हम सब छोट रही लेकिन स्मरण है, कियाकि बच्चों को गप सब याद है। प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। तऽ दक्ष प्रजापति यज्ञ कऽ रहल छथि, सती महारानी की इच्छा जे कखन नहीं हर जायब, कखन जायब, कखन जायब। फेर भेलनि जे बिना स्वामी से आदेश लेने बिना नहीं जेबाक चाही। तऽ भोला बाबा के आबि कऽ प्रणाम करैत भोला बाबा के आबि कऽ विनती केलखिन, प्रजापतिस्ते स्वसुरस्य साम्प्रतम निर्यापितो यज्ञ महोत्सव किल वयं च तत्रा विश्राम वामते यद्यर्थितामी विबुधा व्रजन्ति। हे महादेव, हे स्वामी, हे शंकर दीन बंधु, हे जगदीश, बारंबार नाम लऽ कऽ पुकार केलखिन हेँ। भगवान कहलखिन बाजू की इच्छा है अहाँके, आइ बड़ा नाम लऽ लऽ कऽ हमर पूजा पाठ कऽ रहल छी, बड़ा विनती से पुकार कऽ रहल छी, की बात? कहलखिन सरकार यदि अपने प्रसन्न होइत एकटा विनती करऽ चाहै छी। करू करू। तऽ अहाँके ससुर महाराज यज्ञ कऽ रहल छथि, ई कहबाक चाही जे हमर पिताजी यज्ञ कऽ रहल छथि, लेकिन अहाँके ससुर यज्ञ कऽ रहल छथि। सासुर के संबंध तऽ एहन होइ छै महाराज, ससुर सबटा देखियौ सब सकार के बिंदु तालव्य सँ मूर्धन्य सँ दंत सँ एकदम जोर दऽ के सकार, आ ताहिमे सबमे स लागल छै, आ ताहिमे सुर, सुर मने देवता, तऽ ई सामान्य देवता नहि, ससुर सबमे देखियौ एकदम सए सए लागल छै, स से ससुर, स से साउस, स से सार, स से सैर, स से सरहेज, स से सासुर। सबटा एकदम सए सए छै। सए कहैमे अहाँके जे छै से मुँहमे पानि आबि जाइ छै। सौ सौ बेसी कहबै तऽ अहाँके जी पर पानि आबि जायत। बुझियौ सासुर की चीज छियै। तैं कहलखिन अहाँके ससुर यज्ञ कऽ रहल छथि। भोला बाबा कहलखिन तऽ अहाँके पिताजी यज्ञ नहि कऽ रहल छथि? नहि नहि, हमर पितेजी यज्ञ कऽ रहल छथिन। हमर विचार है दुनू गोटे चलितहुँ। तऽ भोला बाबा आइ ओ बात कहि रहल छथिन जे बात हुनका संगे घटना भेल रहनि पहिले, जे अहाँके पिताजी अकारण हमरा पर क्रोधित भऽ कऽ श्राप दऽ देलथि हमरा। आब यदि हम जेबनि हुनका लगमे तऽ हुनकर बीपी बढ़तनि कि नहि बढ़तनि से हमरा करू। तऽ हम किया एहन काज करू जे हुनकर बीपी बढ़ेबै ने नेरो। जतऽ मनभेद मतभेद एकटा अलग चीज छियै, मनभेद जतऽ भऽ जाइ छै ओ बड़ा गड़बड़ छै। मतभेद मे तऽ मत एक ने एक दिन मिल जाइ छै महाराज, लेकिन मनभेद जतऽ रही मन धागा प्रेम का मत तोड़ो चटकाए, टूटे से फिर ना जुड़े और अगर जुड़े तो गांठ पर जाए। ताहि दुआरे हम अहाँ से कहब, विनती करब जे अहूँ नहि जाउ, कियाकि अहाँके सत्कार नहि हैत, कियाकि हमरा संगे संबंध भऽ गेलै। भद्रम भवत्या न ततो भविष्यति, यदि अहाँ जायब तऽ अहाँके कल्याण नहि हैत। महादेव स्पष्ट रूप से कहि देलखिन। लेकिन स्त्री हट हट होइ छै। सती महारानी के मन व्याकुल भऽ गेलै। आब ओ एक बेर भीतर जाइ छथिन, बाहर अबै छथिन, भीतर जाइ छथिन, बाहर अबै छथिन, दालि मे नून के जगह पर मे चीनी दऽ देलखिन। मने मोन छनि ओतऽ व्याकुल, एहन व्याकुल भऽ गेलखिन, आँखि से नोर बहि रहल छनि। महादेव देखलखिन, अपन आँखि बंद कऽ कऽ बैस गेला भजन करै लए। अब के चक्कर में पड़े, अंत में सती महारानी विदाई भऽ गेलखिन। सती के जाइत देख के भोला बाबा तुरंत नंदी भृंगी के बजेले, जल्दी से इनका संगे 60,000 सेना विदा करू। 60,000 सेना पाछू पाछू गेलखिन सुरक्षा के लेल सती महारानी के। और जखन सती महारानी हरिद्वार पहुँचलथि, यज्ञ मंडप लग में पहुँचलथि, तऽ कियो स्वागत नहि केलकै, कियो आदर नहि केलकै। स्वागत तऽ आँखि से होइ छै महाराज, स्वागत रुपैआ लऽ के और रंग बिरंग के उपहार लऽ के नहि होइ छै। आवत ही हर से नहीं नैनन नाही स्नेह, तुलसी तहान जाइए जहाँ कंचन बरसे। एको रति किनको आँखि में रस नहीं छनि, पानि नहीं छनि, अपितु सब भोला बाबा के निंदा कऽ रहल छथिन, जगह जगह पर कुचेष्टा कऽ रहल छथिन। पिता भवन जब गई भवानी, पिता भवन जब गई भवानी, दक्ष त्रास का न सनमानी, दक्ष त्रास का न सनमानी, कतहु न दीख शंभु कर भागा, कतहु न दीख शंभु कर भागा, तब सती उर मन भया विषादा, तब सती उर मन भया विषादा। यद्यपि जग दुख दारुण नाना, यद्यपि जग दुख दारुण नाना, सबते कठिन जाति अवमाना, सबते कठिन जाति अवमाना। सती महारानी जखन गेलै तऽ कियो स्वागत नहि केलकै। मैं विवश छथिन, आँखि में नोर छनि, बेटी लग में एलखिन, लेकिन की बजथिन? सादर भले ही मिली, एक माता भेंट कऽ लेलखिन, लेकिन ओहो की करथिन, विवश छथिन। सती महारानी अपार कष्ट भेलनि हेँ, अगाध कष्ट भेलनि, जकर थाह नहि छै महाराज। केओ बैसै लए नहि कहलकै, केओ पानि पीबै लए, बेटी अबै छै तऽ सबसँ पहिले लोक पानि लऽ कऽ दौड़ै छै। नहीं अपना सब नहीं सामर्थ्य है हम ओकरा सोना चांदी हीरा जवाहरात देह पर लुटेबै तऽ कम से कम जलो तऽ ओकरा देह पर छीट के ओकर स्वागत करबै। लेकिन सती के केओ स्वागत नहीं केलखिन। भोला बाबा के जखन अपमान देखलखिन तऽ सती महारानी के जे अपना नैहर के लोक पर विश्वास रहनि, विश्वास टूटि गेलै। एकटा पत्नी के लेल ओकर पति से पैघ सम्मान जगत में और किछु नहि। पति के जे पद प्रतिष्ठा, पति के नाम यश से पैघ ओकरा जीवन के लेल और कोनो महाराज अस्तित्व नहीं। वह सबसे पैघ छै स्वामी। स्वामी से पैघ अस्तित्व नहीं, स्वामी से पैघ धर्म नहीं, स्वामी से पैघ तप नहीं। स्वामी ओकर जीवन के सबसे पैघ बहुमूल्य धन छथि। और जखन ओहि स्वामी के कतौ शिव अपमान न जाय कही हृदय न होई प्रबोध, कतबो कियो बोसै छथिन लेकिन हुनका बर्दाश्त नहीं भेलै, लगै छनि छाती फाटि जायत। जे पिता हमरा प्राण से बेसी मानै छलै, तऽ जे पिताके हम प्राणो से बेसी इज्जत करै छलियनि हेँ, ओ जगदम्बा छथिन सती महारानी। दक्ष प्रजापति के तपस्या से प्रसन्न भऽ कऽ बेटी बनि कऽ घरमे आयल रहथिन। और आइ जखन ओ देखलखिन जे जे हमर प्राण धन से एतेक नफरत करै छथि, तकर मुंह देखै के लेल हम अपन स्वामी के अवज्ञा कऽ के आबि गेलहुँ। एहि संसार में बहुत दुख छै, लेकिन सबसे नमहर दुख छै जकरा पर लोग विश्वास करै छै, जे अपन छै, ओ जखन अपमान करै छै तऽ लोग दुनिया में ककरा जाके दुख कहते अपन। यद्यपि जग दुख दारुण नाना, सबते कठिन जाति अवमाना। नैहर के प्रेम के लेल अपन स्वामी के अवज्ञा कऽ केलखिन जे अगर हमर नैहरक लोग यदि गड़बड़ है तऽ हम जाके सबके मिला देबै, सबके ठीक कऽ देबै। जकरा ज्ञान नहि छै ओकरा अहाँ ज्ञान दऽ कऽ बुझा सकै छी, लेकिन जे अल्प ज्ञानी जगत में छै तकरा बुझेनाइ बड़ा खतरनाक छै। ज्ञानियों को बुझायल जा सकैए और अज्ञानियों को बुझायल जा सकैए, और बीच बिचौआ जे दलाल सब होइ छै तकरा बुझेनाइ बड़ा कठिन होइ छै। कहीं छै बिचौलिया। अल्प ज्ञानी के बुझेनाइ ब्रह्मोजी के बस में नहीं छनि। सती महारानी के बहुत कष्ट भेलनि। सती महारानी अपन पिता के बुझाबऽ लगलखिन, हे पूज्य पिताश्री, हमरा एक कष्ट एहि बात के भऽ रहल है जे हम अहाँके वंश में जन्म किया लेलहुँ, हमर नाम अहाँके नाम के संगे किया राखल गेल? कियाकि यदि हम वापस चलियो जायब तऽ हमरा भवानी नहीं कहते, तो सती नहीं कहते, उमा नहीं कहते, हमरा कहते दक्ष कुमारी। दाक्षायणी त्याग सुदुर्मणा, कियाकि अहाँके संगे हमर गोत्र चलि रहल है। गोत्रम तुदीयम भगवान वृषध्वजो, एतऽ गोत्र ई महात्मा वाला गोत्र ने, गोत्र मने शरीर। गोत्र का अर्थ क्या होता है? गात शब्द से गोत्र शब्द की उत्पत्ति है। गात का अर्थ होता है शरीर। गोत्रम तदीयम, ई शरीर अहाँके देल है, ताहि दुआरे हमर नाम दाक्षायणी है। और हम जखन जायब तऽ हमरा उमा नहीं कहते, भवानी नहीं कहते, सती नहीं कहते। और जखन जखन हम अहाँके नाम सुनब तऽ हमरा घृणा है जब अहाँके बेटी किया भेल। जिनकर पूजा संपूर्ण लोकपाल, दस दिगपाल, नवग्रह करै छथि, जिनकर शरीर से खसल भस्म के शरीर से लगबै के लेल ब्रह्मादिक देवता गण लालायित रहै छै, ओहि महादेव के अपमान, ओहि महादेव से दुश्मनी। हे पिताजी, यद द्वयक्षरम नाम गिरेरितम नृणाम सकृत प्रसंगात अघमा सुहंति यत। एहि दुनिया में अगर व्यक्ति के भूलो चूक से ककरो मुंह से शिव नाम निकल जाइ छै, और सेहो मोन से ने, कुमोन से, अज्ञान से, भूल से अगर ककरो जी से शिव एक बेर यदि निकल जाइ छै तो ओकर जन्म जन्मांतर के पाप नष्ट भऽ जाइ छै। तै महादेव से दुश्मनी यहाँ कऽ रहल छै। हुनकर वेश जरूर अशिव छनि, लेकिन ओ अशिव नहि छथि, ओ शिव छथि। ओ भस्म किया धारण करै छथि? भोला बाबा देखलखिन जे जे व्यक्ति कहियो जीवन में एको दिन भगवानक नाम नहि लेलक, लेकिन ओ मरि गेलै तऽ ओकरा मरला पर लोग पाछू पाछू राम नाम सत्य है, राम नाम सत्य है कहैत जाइत रहे। तऽ महादेव कहलखिन, अरे ई भाग्यशाली प्राणी जे जीवे तकरा नहि कयल भेलै, से मरला पर लोक के मुंह से राम नाम निकलवा देलकै, तकर भस्म के अपना देह से धारण करबाक चाही। तैं चिता भस्मा लेपो। साँप के सब फोटो में पूजा करै छै यौ, मंदिर में सोना के रहथिन पीतल के रहथिन तऽ खूब हुनका जल फूल बेलपत्र पड़ै छै, लेकिन यदि कतौ पतरकियो आबि जेतै तऽ भरि टोल के बजा लेते लोग, ला तऽ लाठी ला तऽ कनी लाठी ला। भैरव नाग पंचमी दूध पियलकै, आ नाग पंचमी के बाद कहियो नाग आबि जेता तऽ लाठी पीताओ। तऽ नाग सब कनैत रहथिन, जन्म किया देलहुँ हमरा, जन्म देलहुँ तऽ हमरा में जहर किया देलहुँ अहाँ। महादेव कहलखिन सब गोटे आबि जा, आबि जा, जतऽ तोरा जगह भेटै छौ हमरा देह में तऽ आबि जा। सबके अपना देह में चिता भस्मा लेपो गरल मशणम दिगपट धरो, समस्त सांप का आभूषण बना लेलथि, गहना बना लेलथि, कियाकि ओकर कियो नहि रहै। एहि दुनिया में जे पाप करै छै ओ भूत बनै छै। ओहि भूत के कियो संसार में आदर करै छै? भूत प्रेत के कियो अपना घर में आबऽ देते हैं? भूत पिचास निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे। ओकरो इच्छा छै हमहूँ कनी जाए, अरे एकर देख सेंट कतेक सुंदर छै, कनी एकरा लगमे जाए, एकर कपड़ा कतेक सुंदर छै जाए, एकर मुंह कतेक सुंदर छै जाए, एकर घर कतेक सुंदर छै जाए। लेकिन ओहि भूत सबके भक्ता सब कील ठोकि देलकै पिपरा गाछ में, बेचारा भूत सब कनैत रहे। बगले से महादेव जाइत रहथिन, की बात बाबा, हमर कतौ नहि जगह, हम कतौ के नहि, हमरा किया अहाँ सृष्टि केलहुँ? अहीं रुद्रगण के प्रकट केने छी सृष्टि के प्रारंभ में। महादेव कहलखिन कोनो बात नहीं, सब कैलाश आबि जा, जते भूत प्रेत रहे, तल अतल बितल सुतल तलातल रसातल पाताल, China, England, West Indies, Switzerland, दक्षिण अफ्रीका, पाकिस्तान, भारत, अमेरिका, जतऽ जे रहे सब कैलाश पहुंच गए। जकर कियो ने तकर महादेव, जकरा कियो सम्मान नहीं दिलके तकरा महादेव सम्मान दिलके। गंगा ब्रह्मा जी के पुत्री छथिन, भगवान के चरण कमल से प्रकट भेलखिन, लेकिन ओहो ब्रह्मा नहीं रखलखिन हुनका। तो महादेव कहलखिन कोनो बात नहीं, ओ अहाँके त्याग कऽ देलथि ने, हम अहाँके जटा में राखब। तो जिनका संसार ठुकरा दै छनि तकरा भगवान महादेव अपना मस्तक पर स्थान दऽ दै छनि। जिन चरणन से निकसी सुरसरी शंकर जटा समाई। चंद्रमा के अपन ससुर श्राप दऽ देलखिन अहाँके पूरा देह में कुष्ठ रोग फूटि जाय। 27 टा बेटी दक्ष देलखिन, चंद्रमा के विवाह छनि 27 टा। आब ओहिमे रोहिणी अनुकूल छथिन तऽ कनि अगर बेसी लोक मोन भइए जे प्रेम करते बेसी तकरा दिन मोन जेबे करते भाई। ई 26 टा जाके कंप्लेन कऽ देलखिन अपना पिता लग, दक्ष प्रजापति श्राप दऽ देलखिन। चंद्रमा गलि गेलथि, गलऽ लगलनि देह कुष्ठ रोग से, कियो जगत में नहीं हुनका तकलकै। तखन ओ चंद्रमा नारद जी के शरण में गेलथि। नारद जी कहलखिन जकर कियो नहीं छै तिनकर महादेव होइ छथिन, अहाँ जाउ सौराष्ट्र देश और सौराष्ट्र में जाके भजन करू। तो सौराष्ट्र में जखन भजन केलथि तऽ महादेव प्रकट भऽ गेलखिन। सौराष्ट्रे सोमनाथम छै, सोमनाथ मने सोमस्य नाथ सोमनाथ। बोले प्रेम से सोमनाथ भगवान की जय हो। चंद्रमा अपन कष्ट सुनेलखिन महादेव के। महादेव कहलखिन घबराय के नहि काज छै, एतऽ आबि कऽ बैसू। एतऽ जकरा लोग दुनिया ठुकरा दै छै, पैर तल पैर एड़ी से रौद दै छै जकरा, तकरा महादेव अपना मस्तक पर विराजमान कऽ लै छथिन। चंद्रमा के अपन मस्तक पर स्थान देलखिन। कियो छै जकरा नीचा में रखने हेथिन? देखाओ तऽ हमरा, ककरो महादेव नीचा में नहीं राख। हमरा भले जे कष्ट हुए तोरा सब कष्ट नहीं हेबाक चाही। आव जहर प्रकट भेले महाराज समुद्र मंथन से। अप्सरा कियो लेलक, एरावत पर कियो बैसल, उच्चैश्रवा ककरो भेटले, कौस्तुभ मणि कियो लेला, लेकिन जहर लेके सामर्थ्य दुनिया में नहीं किनको भेलै। सब देवता ठार छथिन द्वार पर। महादेव कहलखिन कोनो बात नहीं, हमरा लेल इएह छै समुद्र मंथन में ने, ठीक छै लो पी गेला बिख। ओकरा महाराज ओकरो पेट में नहीं जा देलखिन, जहर छियै ने। अच्छा कोनो चीज पीबै तऽ एतऽ जेतै कि नहि? किडनी लगमे जेतै, आ ओ किडनियो ओकरा नहि रखै छै, पेशाब मार्ग से बाहर आबि जाइ छै। कोनो भी चीज अहाँ केहनो चीज ग्रहण करियौ, मल द्वार मूत्र द्वार से बाहर भऽ जेतै। लेकिन महादेव कहलखिन नहि, तोरा हम गर्दन पर रखबह एतऽ। तत्चकार नीलकंठम, गर्दन नील भऽ गेलै, लेकिन ओ जहर के नीचा नहि जा देलखिन। एहन महादेव से अहाँ दुश्मनी कऽ रहल छी। एकर अर्थ छै जे अहाँके विनाश होइके समय आबि गेलै। सुनहु सभासद सकल मुनिंदा, कहीं सुनी जिन शंकर निंदा, सो फल तुरत लहब सब काहू, भली भांति पछताप पिताहू, पिता मंदमति निंदत ही। सबके सावधान केलखिन है। घास के विनाश बहुत समीप आबि गेलै और ई कहि के महाराज योगाग्नि प्रकट कऽ के शरीर के दग्ध कऽ देलखिन। कोलाहल मचि गेलै सभा में। अस कही जोग अग्नि तन जारा, भयो सकल मख हाहाकार। समस्त रुद्रगण दौड़ गेलखिन युद्ध करे ले। भृगु जी महाराज के सेना सबके मारि के भगा देलकै। अपहता असुरा रक्षा वंशी वेदिक दह, एहि मंत्र के उच्चारण कऽ के सबके भगा देलखिन है। देवर्षि नारद बाबा आबि के समाचार देलखिन भगवान के। समाचार सब शंकर पाए, बहुत कष्ट भेलनि है। सती महारानी चलि गेलखिन तकर कष्ट नहीं छनि, कष्ट छनि जे हमर सेना के मारि के भगेलक, हमर भक्त के मारलक, एकर कष्ट छै। तुरंत जटा के तोड़ि के धरती पर पटक देलखिन। भयंकर वीरभद्र भगवान प्रकट भऽ गेलै। सरकार हमरा आदेश करू, हम की करी, हमरा आदेश करू अहाँ। तम किम करोमीति गृणन्तमाह बद्धांजलिम भगवान भूतनाथ। हे भूतनाथ, आदेश कैल जाओ, हम की करी। कहलखिन दक्षम सयज्ञम जहि, दक्ष का समूल विनाश हो और एक भी प्राणी बचे नहीं। ध्यान रखना, जो हमारा विद्रोही है, जो मेरा विरोधी है, वो बचे नहीं, समूल उसका विनाश होना चाहिए। तब तो वीरभद्र भगवान दक्ष विध्वंस जाय तिनकी ना, दक्ष विध्वंस जाय तिनकी ना, यज्ञ विध्वंस जाय तिनकी ना, यज्ञ विध्वंस जाय तिनकी ना, सकल सुरण विधिवत फल दीना, सकल सुरन विधिवत फल दीना, सकल सुरण विधिवत फल दीना, सकल सुरन विधिवत फल दीना, सती मरत हरिसन बर मागा, हरिसन बर मांगा, सती मरत हरिसन बर मागा, सती मरत हरिसन बर मांगा, जन्म जन्म शिव पद अनुरागा, जन्म जन्म शिव पद अनुरागा, जन्म जन्म शिव पद अनुरागा, जन्म जन्म शिव पद अनुरागा। वीरभद्र भगवान जाकर कोलाहल मचा दिलखिन महाराज। कनखल हरिद्वार में ककरो एके मुक्का में बतीसी पूषा देवता के दांत झाड़ दिलखिन। भृगु जी महाराज दाढ़ी झुलबैत रहे, दाढ़ी उखाड़ लेलखिन। भग देवता कहीं फोड़ दिलखिन। जजमान दक्ष प्रजापति के मूड़ी के मचोड़ के रगड़ के तोड़ के अग्निकुंड में ओम नमः शिवाय स्वाहा। सब एक दिस से महाराज पूरा जग कुंड के विध्वंस, पत्नीशाला पाकशाला सबके नष्ट विनष्ट कऽ देलखिन महाराज। कियो देवता नहीं सकलथि हुनका सामने में, वापस आबि गेला भगवान के शरण में। समस्त देवगण मारि खा के अधमरुत भेल, घुसियाइत घुसकैत घुसकैत कहुना के ब्रह्मा जी लग में पहुंचला। स्ट्रेचरो ने कतौ से एम्बुलेंसो ने एलनि जे ओहि पर जैतथि। घुसकैत घुसकैत पहुंचला ब्रह्मा जी लग। ब्रह्मा जी कहलखिन बाजा बच्चा सब ठीक छ? बाबा अहाँ तऽ घाव पर में नून छीट रहल छी, देख रहल छी, नाक कटि गेलै, कान कटि गेलै, ककरो ठोरे उदारि देने छथिन, ककरो दांते निकालि लेलखिन सौंसे, ककरो आंत निकालि के बाहर कऽ देने छथिन, ककरो किडनी लटकल छै। रंग बिरंग के देवता से मुंह कान विचित्र लगे। ब्रह्मा जी कहलखिन चलू, जे अहाँके तोड़लथि वएह जोड़ता, कियाकि तोड़े वाला आ जोड़े वाला संसार में एकेटा छथिन और हुनकर नाम छनि महादेव। प्रेम से कहियो हर हर महादेव, हर हर महादेव। सब गोटे एलथि महादेव के शरण में, सब गोटे महादेव के मना रहल छै। सती महारानी अंत काल में भगवान से प्रार्थना केलखिन, सती मरत हरि सन बर मागा। हे नारायण, हमरा से अपराध भेल जे हम अपन स्वामी के अवज्ञा केलियनि, लेकिन हम प्रायश्चित करऽ चाहै छी, पुनः हमर विवाह हुनके से हुए। तऽ तेहि कारण हिमगिरि गृह जाई, जनमी पार बती तन पाई। जन्म कोटि लगी रगड़ हमारी, बड़ऊ शंभुनत रहूं कुमारी। एहि तरह महाराज पार्वती के रूप में एली और आगामी पुनः तपस्या कऽ के भोला बाबा के प्राप्त केलखिन है। लेकिन और सब गोटे भोला बाबा के मना दी, शिव समान दाता नहीं, शिव समान दाता नहीं, ए विपद विदा लज्जा मोरी रातियों। मोरी राखियो नंदी के सेवा। प्रेम से बोलिए श्री गौरी शंकर की। कैलाश के निवास, कैलाश के निवासी, नमो बार बार हूँ कैलाश के निवासी, नमो बार बार हूँ। आयो शरण तिहारो, आयो शरण तिहारो, तार तार। कैलाश के निवास, नमो बार बार हूँ कैलाश के निवास, कैलाश के निवासी। जय हो हर हर। अरे ताली बजाबू सब गोटे मीच मीच। भक्तों को तूने बाबा मीच मीच। भक्तों को तूने बाबा निराश ना किया, भक्तों को तूने बाबा निराश ना किया, मांगा जिन्हें जो चाहा क्या बात। वरदान दे दिया, मांगा जिन्हें जो चाहा वरदान दे दिया, मांगा जिन्हें जो चाहा वरदान दे दिया। ओ बड़ा है तेरा दायरा, बड़ा है तेरा दायरा, बड़ा दातार तू कैलाश के निवास। हर हर महादेव। नमो बार बार हूँ शंभो के निवास। मजेदार लगेबियौ तऽ। ए म ग प म प म प द नि द प म प म रे। बखान क्या करूं, बखान बखान क्या, बखान क्या, बखान क्या करूं, ए बखान क्या करूं। औसम पर बखान तेरी राखों की ढेर का बखान क्या करूं तेरी राखों की ढेर का, जग को दिया है तूने खजाना कुबेर का। चुटकी विभूति में है खजाना कुबेर का, चुटकी विभूत में है खजाना कुबेर का। हे गंगधार मुक्ति हे गंगधार मुक्ति द्वार और उद्धार तू कैलाश के निवास, नमो बार बार आयो शरण तिहार, आयो शरण तिहार तार तार। कैलाश के निवासी, कैलाश के निवासी, कैलाश के निवासी, कैलाश के निवासी, नमो बार बार हूँ आयो शरण तिहार आयो शरण तिहार तार तार। कैलाश के निवासी, कैलाश के कैलाश के, कैलाश के, कैलाश के। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। बोले प्रेम से गौरी शंकर भगवान की जय। जय हो। शिव समान दाता नहीं, विपद विदारण नाथ, लज्जा मोरी राखियो शिव नंदी के असवार। समस्त देवता सब जखन एक स्वर में पुकार केलखिन तऽ भोला बाबा कहलखिन हमरा तऽ यादे नहि हम की केलियै, हम तऽ ककरो पर नाराज नहि छी, हमरा कोनो कष्ट नहि है, जे भऽ गेलै से भऽ गेलै। कहलखिन सरकार अहाँ कहलासँ नहि हैत, यज्ञ विध्वंस भऽ गेलै हैं और यज्ञ के मूल तऽ अहीं छियै सरकार, अहाँ यदि नहि चलबै तऽ यज्ञ केना हेतै? कुर्वर्धर कुर्वर्ध्वरस्योधरणम हतस्य भोस त्वया समाप्तस्य मनो प्रजापते नयत्र भागम तब भागिनो ददो कुयजुणो येन मखूर्णिनीयते। अहाँ यज्ञ के मूल छियै, सभक मूल छियै अहाँ, यज्ञ के मूल नहि, अहाँ संपूर्ण जगत के मूल छियै। मूल मने जड़ि। अहाँके जे भाग नहि देलक यज्ञ में ओ सब बुद्धिहीन है, अज्ञानी है। ऐसा अहाँके वचन दै छी हम, 75% में पूरा दुनिया के देवता, 25% असगरे अहाँके यज्ञ में। यज्ञ के जे अंतिम भाग छै से ऐसा अहाँके देल जाय। यज्ञस्ते रुद्र भागेन कल्पता मध्य यज्ञहण। यज्ञ के 25% जे अंतिम भाग छै सबटा महादेव के दऽ देल जाइ छै। आन देवता के पूजा करवा के एकटा के बेलपत्र दियौ, इदम बिल्लुपत्रम। महादेव के जखन स्थान हेतनि तऽ एतान बिल्लुपत्राणि, जे छै सबटा दऽ दियौ। आन देवता के खोइटो के काज चलि जायत, लेकिन बाबा के तऽ पूरा एकदम श्रृंगार करबै, कियाकि हुनका यज्ञ के भाग ब्रह्मा जी निश्चित केलखिन, तखन जाके दक्ष प्रजापति के जीवित केलखिन हैं। दक्ष प्रजापति के अभिमान नष्ट भेलनि हैं। जे अभिमानी पुरुष है ओ भगवान लग तक नहि पहुँच सके, भले दक्ष सनक किया नहि तेजस्वी भऽ जाय। दक्ष मने होइ छै कुशल, हमही टा बुझै छी, दोसर केओ बुझते नहि छै, हमही टा ज्ञानी छी, दोसर ज्ञानी छैहे नहि, एहने व्यक्तिके दक्ष कहल जाइ छै। और जे विवेकी भक्त छथि ओ कहै छथिन भगवानके कृपासँ हमरो ई बात अबैए, गुरु कृपासँ हमरो ई ज्ञान है, एहिमे अंतर छै। तऽ जे विवेकी सत्संगी छथि ओ दीनहीन बनि जाइ छथि, और जे सत्संग नहि करै छथि हुनका जीवनमे अभिमान आबि जाइ छै। एहि तरहे महाराज सबके उद्धार केलखिन हेँ। ओहि सभामे भगवान सेहो प्रकट भेलथि, लक्ष्मी नारायण भगवान सब स्वागत केलखिन भगवानके। भगवान कहलखिन हे देवतागण कान खोलि कऽ सुनू, अहम ब्रह्मा च सर्वश्च जगतः कारणम परम आत्मेश्वर उपद्रष्टा स्वयं स्वयं दृग्विशेषण। एहि संपूर्ण जगत के परम कारण हम छी, ब्रह्मा जी छथि और महादेव छथि, हम तीनू एक छी, हमरा में अंतर नहीं है। अंतर करबे अहाँके नरक में जाय पड़त। अपना सब एहिठमा लोग भगवानक पूजा में बुझै छथिन जे ब्रह्मा जी के अंत में पूजा होइ छनि तऽ ब्रह्मा जी बड़ा नीच व्यक्ति छथि तैं अंत में पूजा होइ छनि, एहन बात नहि छै। ब्रह्मा जी के पूजा शुरूहे में भऽ जाइ छै। केना होइ छनि यौ? सूर्यादि पंचदेवता में ब्रह्मा जी नहि छथि, नहि छथिन। इंद्राद दस दिक्पाल में ब्रह्मा जी नहि छथि। कए ठाम पूजा भेलनि ब्रह्मा जी के? ब्रह्मा जी के शुरू में पूजा भेलनि, ब्रह्मा जी के बीचो में पूजा भेलनि और ब्रह्मा जी के अंतो में पूजा भेलनि। प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। धिया पुता के लोक लऽ के जाइ छै मेला घुमबै लए तऽ धिया पुता के कहै छै झूला पर बैस, ताबे हम नीचा में बैसै छियौ। हम ब्रह्मा जी सबक बाबू छथिन तऽ धिया पुता के पात पर बैसेलखिन, अपने नीचा में बैस जाइ छथि, की करता? एकर अर्थ ई नहि जे ब्रह्मा जी के बड़ा ई फला चिल्ला छनि, ताहि दुआरे लीला छियै, एकर शिक्षा लियौ जीवन में। ब्रह्मा जी से गलती भेलनि तऽ हुनका श्राप पड़लनि हेँ, ई अलग बात छै, लेकिन कोनो भी यज्ञ हेतै तऽ ब्रह्मा जी के अध्यक्ष के पद देल जाइ छनि। ब्रह्मा के बिना साक्षी मानने अहाँके यज्ञ नहि हैत, बियाह नहि हैत, उपनयन नहि हैत। तखन देखियौ ब्रह्मा जी के पावर, यज्ञ लगमे बिना ब्रह्मा बनने काज चलते हो। उपनयन काल में तो चारि बेर ब्रह्मा जी बनि जाइ छथिन। चूड़ा कर्म ब्रह्मा जी बनता, उपनयन में बनते, वेद आरंभ में बनते, समावर्तन में बनते। आ जावे हुनकर साक्षी नहि मानबै ने तावे अहाँके यज्ञ पूर्ण नहि है। त्वमे ब्रह्मा भव अस्मिन कर्मणि त्वमे ब्रह्मा भव। ब्रह्मा जी के पहले स्वागत करबनि तखने हेतै। सबके अलग अलग जगह छै, सबके अलग अलग स्थान छै, लेकिन एक छथि सब, हुनकामे कोनो भेद नहि छै। तैं देवताके विषयमे कखनो निंदा नहि करी, कोनो देवताके विषयमे, कोनो भी शास्त्रके निंदा नहि करी, कोनो भी संप्रदायके निंदा नहि करी, और कोनो भी भक्त के निंदा नहीं करी, चाहे वो देवी भक्त छथि, महादेव के भक्त छथि, चाहे वैष्णव छथि, सब भक्त छथि, किनको निंदा करबनि अहाँ तऽ अहाँ अपन परम लक्ष्य से चूकि जायब। प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। सबके आदर सम्मान करबाक छै। चॉकलेट काल्हि हेतै, अहाँ सब कतहु हल्ला करबै, चॉकलेट है नहीं भेटत। प्रेम से कहियो राधे राधे। फूल जोश में छै, जोशगर बच्चा छै ने, ठीक है, बहुत बढ़िया है ना बात। एहि तरह महाराज मनु जी महाराज के बेटी के वंश के चरित्र सुनलहुं। आब चलू बेटा के वंश में। मनु जी महाराज के जे दूगो पुत्र भेलखिन है, ताहिमे ज्येष्ठ पुत्र प्रियव्रत जी महाराज के मोह नष्ट भऽ गेलनि संसार से, चलि गेला बाबाजी बनि कऽ भजन करै लए नारद जी के आश्रम पर। गंधमादन पर्वत पर नारद जी आश्रम बनेने रहथि। हिनकर अनुपस्थिति में उत्तानपाद जी महाराज के गद्दी देल गेलै। उत्तानपाद जी महाराज बड़ा धर्मात्मा। हिनकर ज्येष्ठ पत्नी के नाम छनि सुनीति, छोटकी कन्या के नाम छनि सुरुचि। बड़ा ज्ञानी छथि, लेकिन छोटकी रानी हिनका अपना वश में कऽ लेलखिन। बड़की रानी धर्मवती छथिन, भक्तिमती छथिन, विदुषी छथिन, लेकिन संसार तऽ चमक धमक पर चलै छै महाराज। ई सुनीति और सुरुचि के अर्थ की होइ छै? परीक्षित जी पुछलखिन, कनि हमरा बढ़िया जकाँ बुझाउ। कहलखिन उत्तान पाद के अर्थ होइ छै उत्तानो यश पादो सह उत्तान पाद। उत्तानपाद शब्दक अर्थ होइ छै जीवात्मा, यानी कि हम सब, जिनकर पैर ऊपर हुए मूड़ी नीचा हुए, वह छथि उत्तानपाद। हम सब जखन माँ के कोख में रही 9 महीना तो मस्तक नीचा रहे और पैर ऊपर रहे, हम ही सब उत्तानपाद छी, लटकल रही उल्टा। हमर सबके भगवान दूटा बुद्धि देने छथि हमरा सबके, एकटा सद्बुद्धि एकटा कुबुद्धि। दुनू कात मेमोरी छै एक एकटा के, तैं दर्द करै छै एते देखबै माथा दुखाइ छौ, माथा दुखे नहि एतऽ चालू करै छै। ई दू प्रकार के मेमोरी लगा देने छथिन दुनू साइड से मेमोरी चिप। जेना पहिले एकेटा सिम लगै छलै, बाद में दूटा सिम वाला डुअल सिम वाला कऽ देलकै व्यवस्था। तऽ ब्रह्मा जी पहिले से लगा देने छथिन। अब कोन चीज अहाँ डाउनलोड कऽ रहल छी ताहि पर विचार छै, छै खाली पहिले, अब डाउनलोड करू। इमर सद्बुद्धि छथिन, इमर कुबुद्धि छथिन। कुसंग करबै तऽ ई बेसी बढ़ि जायत आ सत्संग करबै तऽ ई बढ़त। शास्त्र पुराण गुरु श्रेष्ठ विद्वान के संग करबै तऽ नीक ज्ञान डाउनलोड होइत रहै छै। अधला अवगुण जे छै बुद्धि ओ झपायल रहैए, आ नहि कुसंग करबै तऽ ई प्रबल भऽ जाइ छै महाराज। तऽ कुसंग कनियो जे छै ने खराब छै। जेना अहाँ 10 लीटर पानि बिसलेरी रखने छी, ओहिमे कनि केओ एक रत्ती अधला पानि मिला देलकै तऽ पूरा खराब भऽ गेलै ने। ओकरा नीक करैके लेल कते परिश्रम करऽ पड़त, लेकिन अधलाह करैके लेल तुरन्ते एक रत्ती एक शुरू कऽ दियौ, गंदा नालाके पानि पूरा पानि बर्बाद भऽ गेलै। एकटा माछी पड़ि जाइ छै तऽ लोक सबटा के फेंक दै छै। सुनीति महारानी सत्संग करै छै आ सुरुचि महारानी खाली भरि दिन श्रृंगार कऽ के बैसल, नहि पूजा से मतलब, नहि पाठ से मतलब, नहि सत्संग से मतलब, नाना तरहक आडंबर प्रपंच कऽ के और कान भरैत भरैत अपना पति के बड़की जे सौतीन छथिन तिनका से विमुख कऽ देलखिन। बड़की रानी एकांत में रहै छथि, भजन करै छथि, हुनका ओहि चीजके नहि कोनो कष्ट। चलू कोनो बात नहि, शायद हमरे पाप लिखल है कयल है जे हमरा ई दुख भेट रहल है, एकरा सहन करबाक चाही। भगवान के भजन में मन के लगेने रहै छथि। ओहो से नहि भेलनि महाराज तऽ घर से निकलवा देलखिन। आ जे कि छथिन दुनू सौतीन सहोदर बहिन, धर्म के बेटी सुनीति और सुरुचि, लेकिन महाराज दुनू के बुद्धि में बहुत अंतर छनि। जंगल में एकटा कुटिया बना देलखिन सुनीति महारानी के। सुनीति महारानी ओहिमे रहऽ लगलथि, राजा के वश में कऽ के रखने छथिन। कालांतर समय भेला पर दुनू के संतान भेलनि। जाए उत्तान सुनीति सुरुचिस्तयो सुरुचि प्रेयसी पत्युः नेतरा यत्सुतो ध्रुवः। समय एला पर एक बेर राजा शिकार खेलै लए जंगल गेला, आंधी तूफान आबि गेलै। अब जान कतऽ बचेता, तऽ जाहि झोपड़ी में जान बचबे लए गेलै तो झोपड़ी सुनीति महारानी के रहनि। सुनीति महारानी बहुत स्वागत केलखिन। समय अयला पर ओहो गर्भवती भेलखिन। और यदि सत्य बात कहि देबनि तहियो हिनका नफरत भऽ एहि देश को राजा छियै तऽ माँ यदि राजा छियै तऽ राजमहल में हम सब किया नहि छियै? कहलखिन हम सब भजन करै लए अनुष्ठान करै लए आयल छियै ने, तऽ भजन भगवान। ध्रुव जी महाराज गेलै देखे के लेल, लेकिन जखन गेलखिन तऽ देखलखिन छोटका भाय उत्तम के बैसल गद्दी में कोड़ा पर, गद्दी पर बैसल छथि, कोड़ा में छोटका भाय बैसल छथिन। तऽ पुछलखिन ई के छथिन? तऽ कहलखिन अहीं के भाय छियथि, अहाँके छोटकी माँ के ई बेटा छथिन। ई देखे दरी महाराज बच्चा के तऽ देखबै दू, यदि दूटा बच्चा घर में एकटा बच्चा के कोरा में लऽ लियौ, बच्चा के नहियो आबे के इच्छा हेतै तऽ दौड़ के आबि जायत कोरा में रहै, हमहूँ आब चढ़ब। बच्चा में कंपटीशन होइ छै, ई भावना होइ छै प्रतिस्पर्धा जे हमरा किया नहि। ध्रुव जी महाराज के नहि रहथिन, अपन जीवन के बागडोर तो दऽ देने रहथिन हुनका हाथ में, डर भऽ गेलै कनिया के की गति न गृहीतो मया यत्वं कुक्षावपि नृप। हमरा कोख से जन्म नहि लेने छै, तोहर जे कोख से जन्म भेल छौ अभागी नहि, ओ दासी है के पत्नी छथिन, लेकिन तहियो ओकर दुर्भाग्य छै जीवन में जे तू एहि गद्दी पर कखनो बैस नहि सकै छी। कियाकि हमरा सनक ओकर सौभाग्य नहि छै, हमरा सनक मान मर्यादा पद प्रतिष्ठा ओकरा नहि छै। हे बच्चा, तू नादान छ, तोरा अखन नहि बुझल छौ। अन्य स्त्री गर्भ संवृतम, तू दूसरे स्त्री के गर्भ से जन्म लिया है, अन्य स्त्री। ध्रुव जी महाराज कानऽ लगलखिन। ध्रुव जी महाराज तो सोचने पिता से गप करी कि नहीं करी। हे माँ, हम की करबै जे गद्दी पर बैस कार चाहे छ? यदि तोहर इच्छा छो जे हम पिता के कोरा में बैसी, तो जो भगवान से जाके पूछो जे हमर एहन दुर्भाग्य किया देलहुं हमरा। भगवाने सबके जीवन में हानि लाभ, जीवन मरण, जश अपजस विधि आत। जो जाके भगवान से पूछो, हमरा संगे बकबक नहीं कर तू, भगवान से जाके पूछो हमारे एहन दुर्भाग्य किया है। ध्रुव जी महाराज वापस आबि गेल और आबि के माँ के कोड़ा के पकड़ के आंचर के, छोटकी बहिन हमर, छोटकी माँ हमर अपमान के के मुंह से माए शब्द निकल। सुनी बचन सुजाना, रोदन ठाना, होई बालक सुरभूपा। एहने भाव राखऽ पड़त। अहाँके सम्मान चाही, अहाँ दुनिया आ जखने व्यक्ति की ककरो गैर पढ़ै छै तऽ ओकर पुण्य तत्क्षण नष्ट भऽ जाइ छै। निकलि रहल छै तऽ बुझियौ ओकरा देहमे पाप छै, तैं ओकरा मुँहसँ अपशब्द निकलि रहल छै। धर्मात्मा व्यक्ति कखनो अपशब्द के प्रयोग नहि करै छै, कियाकि अपशब्द जखने मुंह से निकलै छै महाराज, तो ओकर पुण्य के जरा के राख कऽ दै छै। ध्रुव जी के अपमान के लिए जो अपराध भगत कर करही, जो अपराध भगत कर। सुनीति महारानी अपना बेटा ध्रुव के परम ज्ञान दिलखिन है, हे बेटा, अहाँ कखनो कनियो एको रति मन में अहाँ कुभाव ने आनब अपन माँ के प्रति। माँ मंगलम तात बरे सुमनस्ता, अहाँ एको रति अमंगल नहीं सोचब अपना माँ के लेल। एहि दुनिया में जे जेहन कर्म करै छै तकर दंड दै लेल स्वयं भगवान छथि। अहाँके माँ बहुत नीक शिक्षा देलथि। हम अहाँ कहने रही, कोनो चीज लऽ कऽ चलि जाइ छै। परिश्रम से जे भेटय ताहि पर मे गुमान करी, स्वाभिमान से जे बस, कियाकि अपन माँ से बेसी महत्व सौतेली माय। हम तऽ आइ तक नहि अहाँके कहने रही जे अहाँ भगवान से जाके पूछी। ध्रुव जी महाराज माँ के प्रणाम कऽ के विदा भेलै। माँ कहलखिन, अहाँ छोटकी माँ के, छोटकी माँ के जाके प्रणाम करी। हुनका तऽ हृदय में रहबे करनि पाप के भावना। ओ कहलखिन, जाओ जाओ, खूब जाओ, खूब भजन करब, जाओ जाओ, हम आशीर्वाद दै छी। एहि दुआरे आशीर्वाद देलखिन जे जखने जंगल जेतै, 5 सालक अवस्था छै, बाघ सिंह मारि के खा लेते तऽ हमर बेटा के अकंटक राज भेटत। ध्रुव जी महाराज के रास्ता में देवर्षि नारद बाबा, देवर्षि नारद बाबा के अनुग्रह प्राप्त भेल, दीक्षा देलखिन। अबोध बालक, जे बच्चा के उम्र खेले और कूदे के, खेल कूद के समय, और वो बच्चा है अपन माँ के व्यंग वचन, अपशब्द वचन से पूरा शरीर छलनी भेल बच्चा भगवान के ताके ले जा रहा। अति हरि कृपा जाहि पर होई, पांव दे एहि मार्ग सोई। भक्ति मार्ग पर चले वाला जीव सामान्य जीव नहीं, सामान्य बात नहीं छै। नारद जी हृदय से लगेलखिन। ऋषि नारद बाबा भक्ति सूत्र के महान प्रवर्तक छथि, और जे जीव पर ओ बरद हस्त अपन राखि दै छथिन तऽ पहुंच जाइ छै। बाबा, अहाँ अनुग्रह करू हमरा पर, हमरा ई संपूर्ण दुनिया ठुकरा देने, अब अहाँ यदि सहारा नहीं देब तऽ के सहारा देत? सुनै छी संत हृदय नवनीत समाना। नारद बाबा हृदय से लगेलखिन, वैष्णव दीक्षा देलखिन, कंठ में तुलसी के माला देलखिन, कान में द्वादशाक्षर से नीचा नहीं आबऽ पड़ै छै। एहि संसार में व्रत और पुण्य करे वाला व्यक्ति के हम देखलिए चंद्रलोक जायत लेकिन वापसो होइत देखलिए, स्वर्ग लोक जायत देखलिए, वापस जायत देखलिए, वापस होइत देखलिए, लेकिन भगवान के मंगलमय नाम के जप करे वाला जीव के आइ तक जायत तऽ देखलिए, वापस होइत नहीं देखलिए। गीता में लिखल छै, यद गत्वा न निवर्तन्ते अप्राप्य मनसा सह। जहां जाकर व्यक्ति लौटता नहीं वही हमारा परम धाम है। परम धाम क्या है? नाम भजन करने से परम धाम की प्राप्ति हो जाती है और जहां से जीव को लौटना नहीं पड़ता है। भगवान नहीं ठुकराबै छथिन, जकरा दुनिया ठुकरा दै छै ओकरा भगवान हृदय से लगा लै छथिन। जाओ अहाँ भजन करै लए, मधुबन आबि गेलथि, बेर फल खा कऽ आइ व्रत प्रारंभ केलथि, 3 दिन पर फलहार करै छथि, एक महीना में 3-3 दिन पर। दोसर महीना एलै तऽ घास खा कऽ, सुखायल पात खा कऽ, 6 दिन का नियम। आइ जे कनि पात खा लेलथि, चिबा लेलथि, तब छठम दिन। तेसर महीना अवस्था जखन एलनि तऽ घासो पात छोड़ि देलखिन, फलो छोड़ि देलखिन, जसिया करै छथि। ओ जल कते दिन पर पीबै छथि? 9 दिन पर जल पीबै छथि। आइ जे जल पीले तब 9म दिन पीता। 4 महीना जखन एलै तऽ जलो छोड़ि देलखिन, हवा पी कऽ, हवा मने श्वास लऽ कऽ। आ जखन 5म मास एलै महाराज तऽ पंचमे मासी अनुप्राप्तो जित श्वास नृपात्मज, श्वासो पर विजय प्राप्त कऽ लेलथि। सांस लेने छोड़ि देलखिन, अब हुनका ऑक्सीजन के नहि काज छै, कियाकि भीतर भगवान आबि गेलखिन। श्वास बंद भऽ रहल छै, भगवान कहलखिन माँ भैष्ट बालम तपसो दुरत्यान, हे देवता ई सब चमत्कार हमर बच्चा धोर वनम भृत्य दिदृक्षयागतः। नोरु जन्म भी जन्म जन्म मुनि जतन कराही अंत राम कही आवत नाही। आयो भगवान ललखिन तऽ भगवान ओ भीतर के रस सिंधु एक लुप्त कऽ देलखिन। तिरोहितम सहसेबो ललित लवंग लता परिशीलन कोमल मलय समीरे। अद्भुत भगवान के सौंदर्य छटा ठार के लगे छनि जेना ध्रुव जी आँखि लग आँखि से माध्यम से नेत्र माध्यम से पी लेथिन भगवान। अब भगवानो तहिना निहार रहल छथिन। ए नजर बाग में नजर से हमने नजर चुराते नजर को देखा। दुनू गोटे एक दोसर के ताकि रहल छथिन, केओ किछु बाजि नहि रहल छथिन। अब अहाँ सोचियो, लोग जीवन बिता दै छै। अरे बचपन में तो लोग खेनाइ आ खेलेनाइ से फुर्सत नहीं। भक्त कहते हैं यही सदग्रह। निमंत्रण मृत सुय। दुर्योधन के बेटी और भगवान के बेटा के ब्याह भेल छनि। दुर्योधन के बेटी लक्ष्मणा और भगवान के बेटा सांब। सौमित छथिन भगवान के दुर्योधन, लेकिन नहीं स्वीकार करते हैं निमंत्रण नृप सुयोधन का, क्या कि भाव नहीं छे। भगवान तो भावग्राही जनार्दन है ना, अन्नग्राही जनार्दन है ने। हम सब भोजन के लेल मिठाई के लेल भूखल छी, वो तो भावग्राही जनार्दन है। जे कोन भाव से ठकुआ बनेलके, कोन भाव से दलपूरी बनेलके, कोन भाव से आते हैं विदुर के घर पहुंच कर निधि रीझ जाते हैं, कृपा रीझ जाते हैं। इसलिए बिंदु जी महाराज कहते हैं, यही हरि भक्त कहते हैं, यही सत ग्रंथ गाते हैं, यही हरि भक्त कहते हैं, यही ग्रंथ गाते हैं। न जाने कौन से गुण पर बीज जाते हैं, न जाने कौन से राधे हैं, न जाने कौन से गुण पर दया निधि वएह पाथर पर बैस के आ सबसे पहिले कोरा में लऽ के ध्रुव जी महाराज के हृदय से लगा के अपन भरि अंक में भगवान जे एकटा प्रेम प्राप्त करे के लेल, हमर दर्शन करे के लेल संसार के समस्त सुख के त्याग कऽ लेल। हे बेटा ध्रुव जी, अहाँके भक्ति से हम बड़ प्रसन्न छी, बाजू की ले। तऽ जेना आब हेडमास्टर साहब के देख के छोटका बच्चा के सीटी पीटी गुम भऽ जाइ छै, तहिना आब ध्रुव जी महाराज के बोलिए बंद भऽ गेलै। अखिल जगत के स्वामी सामने में छथिन, हुनका लग में की बजथिन महाराज। जतऽ जाके व्यक्ति जीव मौन भऽ जाइ छै, वएह छथिन साक्षात पर ब्रह्म परमात्मा। दुनिया लग में अहाँ बड बजबै, लेकिन अपना गुरु लग में, अहाँ अपन भगवान लग में जा की बजबै अहाँ। ध्रुव जी महाराज सोचै छथि हमरा तऽ किछु ज्ञाने नहि असाल। वास्तविक बात रहे, 5 सालक बच्चा, नहि उपनयन भेल रहने, नहि कोनो गुरुकुल में एडमिशन भेल रहनि जे किछु ज्ञान रहितनि जे कहिथिन। तऽ भगवान तुरंत कृपा कऽ के अपन जे भगवान के हाथ में शंख रहै छनि, ओ शंख वेदमय छथिन, ब्रह्ममय शंख गाल से भगवान छुआ देलखिन। जाकि गाल में कऽ के पहिले भगवान के बबंद तांगम बिनमज्ज दंडवत विनम्रता पूर्वक दंडवत प्रणाम केलखिन भगवान के। धर स्वधामनम अनयांस हस्त चरण श्रवण त्वगादी। लेकिन अहाँ जे आइ अहेतुकी कृपा हमरा पर केलहुँ हँ, एतेक अनुग्रह केलहुँ हमरा पर में जे हमर अंत रहै छै। अहाँके नहि होयत कहियो अहाँ कनैल के फूल कहियो तोड़बै अहाँ, आ जखन तोड़ि कऽ ठंगा जेबै अहाँ, तऽ संजोग से अहाँके लोक सबके भाँज लगलै एकदम भवावधि हमरा व्यसन नशा लागि जाय। व्यसन मने की? निश्चित छै महाराज, जकरा द्वारा अपमान होइ छै संसार में, वएह व्यक्ति के सम्मान करऽ पड़ै छै। एकटा समय अबै छै तखन लोक अपमान करै छै, एकटा समय होइ छै सम्मान करऽ पड़ै छै व्यक्ति के। अहाँ जाउ और जखन अहाँके समय पुरि जायत 36,000 वर्ष, तखन अहाँ हमर धाम आबि जायब। अहाँके लेल हम ध्रुवलोक के निर्माण कऽ रहल छी, अहाँके मृत्यु नहि हैत, अहाँ सदैह हमरा धाम आयब। लेकिन ई भेटलाक बाद ध्रुव जी महाराज के मोन रूसल छै। एला तऽ गाम पर में माथा पीट रहल छथि, हम केहन अभागा छी जे केवल 5 महीना माँ के उपदेश मारल गेलखिन, ओहि वियोग में छोटकी माय सेहो मरि गेलखिन। युद्ध तक केलथि यक्ष के संगे। मन बेटी भेलनि जे उत्कल नाम के बेटी। जखन विदा भेलखिन तऽ सोचै छथिन जे जे माँ के कृपा से भगवान भेटलथि, गुरु के कृपा, हुनका सबके बिसरि गेलियै। भगवान के पार्षद कहलखिन जे विमान लऽ के एलखिन पायलट, और प्रहलाद जी के ध्रुव जी महाराज के जे गाथा छै तकर गुणगान नारद बाबा रोज गबै छै। वो अमर नाम दुनिया कर जा। किसका नाम लेकर? प्रेम से कहो, राम का नाम लेकर। राम का नाम लेकर। किसका नाम लेकर? राम का नाम लेकर। राम का नाम लेकर जो मर जाएंगे वो अमर नाम दुनिया में कर जा। राम का नाम लेकर जो मर जाएंगे वो अमर नाम दुनिया में कर जाएंगे। वो अमर नाम दुनिया, वो अमर नाम दुनिया में कर जाएंगे। ये न पूछो कि मर कर किधर जाएंगे, ये न पूछो कि मर कर किधर जाएंगे, वो जिधर भेज देंगे उधर जाएंगे, वो जिधर भेज देंगे उधर जाएंगे। राम का नाम लेकर जो मर जाएंगे। बात मानो न मानो खुशी आपकी, बात मानो न मानो खुशी आपकी, बात मानो न मानो खुशी आपकी। हम मुसाफिर हैं कल अपने घर जाएंगे, हम मुसाफिर हैं कल अपने घर जाएंगे, हम मुसाफिर हैं कल अपने घर जाएंगे, हम मुसाफिर हैं कल अपने घर जाएंगे। टूट जाए न माला कहीं प्रेम की, टूट जाए न माला कहीं अनमोल मोती बिखर जाएंगे, ये अनमोल मोती बिखर जाएंगे, दुनिया बिखर जाएंगे। वो अमर नाम दुनिया में कर जाए, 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 वो अमर नाम दुनिया में कर जाए। बोलिए प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। जय जय श्री राधे। ध्रुव जी महाराज के वंश में जखन राजगद्दी पर उत्कल बैसलखिन, बड़ा धर्म पूर्वक राज के संचालन। हिनके वंश में राजा अंग भेला, ओहो महान धर्मात्मा भेला, वंशावली सबके नाम देलखिन है। हुनकर बेटा पतित भ गेलखिन, पापी बेन। महात्मा सब श्राप दऽ कऽ हुनका मारलथि। हुनके शरीर के मंथन भेलनि, जैसे पृथु भगवान प्रकट भेलथि। बोले प्रेम से पृथु भगवान की जय। पृथु भगवान अश्वमेध यज्ञ कऽ के धरती के पवित्र कऽ के, धरती के दोहन कऽ के और समाज में सबके सब वस्तु प्रदान केलखिन है। एतऽ तक कि देवता तक वस्तु देलखिन है। ओहि समय में गाय के रूप धारण कऽ के धरती माता रहथिन, सब चीज दुहि लेल गेलनि। हरेक वस्तु, हरेक मंत्र, तंत्र, अस्त्र शस्त्र सबटा गाय गौ माता के शरीर से प्रकट भेलनि। पृथु जी महाराज भजन करैत अंत में जखन भगवान एलखिन दर्शन दिल, मांगू की ले, तो कहलखिन विधत्स करणायुत मेष में वर 10,000 कान दऽ दिअ हमरा। से किया? तो कथा सुने में मोन नहीं भरे हमरा, दूटा कान से भस के यदि कहीं भरि जाए तुरंते नहीं बड्ड भेलो आब, तो ततेक कान दऽ दिअ जे मोन भरबे नहीं करे। 10,000 कान मंगलखिन भगवान से। यह वंश में आगू आबि के प्राचीन बरही नामक राजा, जिनकर पुत्र प्रचेता गण भेलखिन, तो प्राचीन बरही अपना बेटा के पठेलखिन भजन करे ले, तपस्या करे के लेल। तो गौरी शंकर बाबा दर्शन दिलखिन इनका तपस्या में बैसे से पहले। ई पुछलखिन, सरकार हमरा ई कहू जे अहाँके दर्शन केना प्राप्त भेल हमरा, कोन पुण्य से अहाँ दर्शन दऽ रहल छी? कहलखिन, अहाँ जे भगवान के भजन करे ले जा रहल छी, जे जीव निश्चय करिए जे हम भगवान के भक्ति करब, तऽ पहिले हम ही ओकरा पर कृपा करै छियै। स्वधर्म निष्ठ सतजन्म भी पुमान विरंचिता मेति ततः परम हिमा अव्याकृतम भागवतोथ वैष्णवम पदम यथाहम विबुधा कलात्यय। हे प्रचेतागण, अहाँके पिता कहले भजन करे ले जाओ, एको बेर ऑब्जेक्शन नहीं केलियन, किसका करे, क्यों करे, कैसे करे, कहाँ जाए। अहाँके कहले तऽ अहाँ विदा भऽ गेलहुँ। भजन करे ले केओ कहे, एहि जीवन में ओहिसँ पैघ उपकारी नहि होइ छै। गरुड़ पुराण में लिखल छै, ई व्यक्ति मरैत रहै छै तऽ ओहि कला में माय गे बाप रो, चिन्है छी हमरा? हम तोहर बेटा, हम तोहर बेटी, हम पोता, हम पोती। ई आधार कार्ड मिलबे वाला के उत्तम नहीं कहल गेलै। ओहि काल में मरि रहल छथि व्यक्ति और ओहि काल में जे कान लग में आबि के मत्स्य कुर्मो बराहश्च नारसिंहश्च वामनः रामो रामश्च कृष्णश्च बुद्ध कल्किस्तथैव च। भगवान के जे 10टा नाम छनि, ओहिमे से एकोटा नाम आबि के जे व्यक्ति सुना दै छै, बाबा सीताराम कहियो, सबके जाय पड़ै छै, कोनो बात नहि, नहि चिंता करू माँ, सबके जाय पड़ै छै, खूब प्रेम से कही राधे राधे। कहलखिन असली बंधु बांधव वैह छिया जे भगवानक नाम और भगवान के भक्ति करै लए प्रेरणा दै छथिन। ताहि दुआरे अहाँ पर हम प्रसन्न भऽ कऽ अहाँके दर्शन देलहुँ हँ, कियाकि सबसँ उत्तम छनि श्री हरि के भक्ति, एहिसँ ऊपर कोनो चीज नहि छै। सर्वश्रेष्ठ हरि भक्ति छै। तैं कलयुग केवल नाम आधारा, सुमिर सुमिर नर उतरहि पारा। एहिसँ बेसी एहिमे कतेक महाराज सुविधा छै से देखियौ, किछु नहि करऽ पड़त। सीताराम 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 सीताराम, राधे श्याम राधे श्याम राधे श्याम। गायर बढ़ैमे पूरा जोर लगबऽ पड़ै छै, जेना इन्वर्टर में बड़का बैटरी चाही बैटरा, तेना कर गैर ककरो पढ़वा के पूरा एतऽसँ दम लगबऽ पड़ै। देखबी, देखियौ, एतऽसँ दम लगबऽ पड़लै। आ सीताराम के कतऽसँ दम लगै? सीताराम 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 सीताराम। अहाँ स्थिरोसँ कहबै, अहाँ मुँह बंदो कऽ कहबै, भीतरे भीतरे कहबै, मोनोसँ कहबै, तैयो भगवान सुनि जेथिन। आ गारि पढ़े वाला कहि लोक जोरसँ कहै छै, जो सुनैत नहि रहै छै, ताहि दुआरे नहि कहऽ पड़ै छै। भगवान के नाम सरल छै, सुगम छै। खूब भगवान के नाम जप करू। तो प्रचेतागण के पुत्र प्रचेतागण महादेव के देल रास्ता पर में चलले तो परम पद के प्राप्ति केले। हिनके आगू जाके बेटा भेलखिन दक्ष प्रजापति। पुनः दक्ष के जन्म भेलनि हैं। प्राचीन बरही के कर्मकांड में मन आसक्त भऽ गेल रहनि। कर्मकांड के जेर, कर्मकांड के मध्य और कर्मकांड के अंत की छथिन? भगवान के नाम। ओम अपवित्र पवित्रो वा सर्वावस्थांगतो वा। भगवान के नाम से प्रारंभ भेलनि। केशवाय नमः, माधवाय नमः, नारायणाय नमः, ऋषिकेशाय नमः। फिर अंत में ओम प्रमादात कर्म प्रमादात कुर्वताम कर्म प्रचवेता ध्वरे सुजत स्मरणा देव तद विष्णु संपूर्णम स्यादिति श्रुति। फिर अंत में भगवानक नाम, बीचों में विष्णु विष्णु हरि हरि। तो भगवान के नाम छथिन हुनकर आदि मध्य और अंत। लेकिन हुनकर मन कर्मकांड में आसक्त भऽ गेल रहनि, भगवान के प्रति भक्ति नहीं रहनि। तो नारद जी के दया लगलनि जे हमर चेला के वंशक धिया पुता से भगवानक भक्ति में नहीं लाग, कथा सुनत, कीर्तन करत, लेकिन भरि जीवन ई कर्मकांड के से चक्कर में लागि गेल छथि, मृत्यु समीप आबि रहल छनि। आदि गुरु शंकराचार्य भगवान कहलखिन एकटा बूढ़ा के पंडित जी के, ओ दलान पर बैस के आ लघु सिद्धांत कौमुदी के पारायण करे, तो बुढ़ारी अवस्था में देह थर थर करे। तो शंकराचार्य भगवान कहलखिन भज गोविंदम भज गोविंदम गोविंदम भज मूढ़ मते, प्राप्ते सन्निहिते ही मृत्यु, नहीं नहीं रक्षति ड्रिकुं करणे। व्याकरण के सूत्र छै ड्रिकुं करणे। हे मूढ़ प्राणी, अंतिम अवस्था आबि गेलै और अहाँ व्याकरण के एकरा आर पार कऽ के ई पारायण कऽ रहल छी, ई अहाँके काज नहि देत। भज गोविंदम, शंकराचार्य भगवान कहि रहल छथिन गोविंद के भजन करू, कियाकि मृत्यु काल में अहाँके व्याकरण के सूत्र रक्षा करे ले नहीं आयत, त्रिकोणमिति के सूत्र रक्षा करे ले नहीं आयत, अल्फा बीटा गामा अहाँके रक्षा करे ले नहीं आयत, A square plus B square रक्षा करे ले नहीं आयत, अलजेब्रा के सूत्र रक्षा करे ले नहीं आयत, आर्किमिडीज के सिद्धांत अहाँके रक्षा करे ले नहीं आयत, ओम के नियम अहाँके रक्षा करे ले नहीं आयत। अंत काल में भगवान के नामे अहाँके रक्षा करत। ई जरूरी छै जीवन में। आर्किमिडीज के सिद्धांत लोग के पढ़ा पड़ै छै, ओम के नियम लोग के रटऽ पड़ै छै, लेकिन अंतिम काल में अहाँके रक्षा नहीं करत। अंत काल में रक्षा करत श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण। प्राचीन भरी के उद्धार केलखिन हँ। यह वंश में आगू आबि के जखन प्रियव्रत जी गद्दी पर बैसला तऽ हुनकर बेटा भेलखिन आग्नेद, आग्नेद के बेटा नाभि, नाभि के बेटा ऋषभ देव भगवान, जिनकर पुत्र भरत जी महाराज। 100 बेटा भेलनि ऋषभ देव भगवान के। इंद्रपुत्री जयंती के कोख से 100 पुत्र के उत्पन्न केलथि। सबके बैसा के भगवान शिक्षा दै छथिन। नायम देहो देह भाजाम्रलोके कष्टान कामान अर्हते बिडभुजाम्ये तपो दिव्यम पुत्र कायेन सत्वम शुद्धेद्यस्मात् ब्रह्म सौख्यम त्वनंतम। हे बेटा, ई जे शरीर है, ई अहाँके व्यसन कऽ के, नशा कऽ के, अभक्ष भक्ष खा के एहि शरीर के नष्ट करे लए नहि भेटल है। एहि शरीर से तपस्या करब, एहि शरीर से खूब विद्या प्राप्ति करब, खूब नाम जस प्रतिष्ठा कमाओ संसार में। एहि के लेल भगवान अहाँके ई शरीर देलथि है। दुर्गुण के संग्रह नहीं करब, सद्गुण के संग्रह करब। जीवन में आदर्श बनब, आदर्श पद पर चलब और समाज के नीक बनायब। गुरुर न सस्यात स्वजनो न सस्यात जननी न सास्यात न पिता न सस्यात। ओ गुरु गुरु ने जे अहाँके नीक शिक्षा नहीं दैत, ओ माँ माँ ने जे नीक शिक्षा नहीं दैत, ओ पिता पिता ने जे नीक शिक्षा नहीं दैत, और ओ अपन अपन ने जकरा बंधु बांधव के अपन कहै छियै, जे अहाँके अधला सिखावे ओ अहाँके अपन नहीं है। क्या अपनो नरक में जतै, अहूँ के नरक में लग जायत। और जे हितैषी होइ छथिन ओ कहै छथिन बौआ नीक रास्ता पर चलू। ओहि व्यक्ति के सदैव अहाँ ऋणी रहब, साधु संत महात्मा के आदर करब। और एकटा और बात अंत में कहलखिन, हमरा में अपन मन के लगा लेब, यावन्नमयी वासुदेव, जाबे अपन मन हमरा नहीं देव ताबे उद्धार नहीं है। सबके उपदेश कऽ के गेलखिन है। भरत जी महाराज अंत में एलथि हँ गंडकी नदी के कात में, लेकिन हिरण के चक्कर में पड़ि गेला। पहले अहाँके कहने रही, उदाहरण देने रही, दृष्टांत देने रही भरत जी महाराज के। हिरण के प्रेम के चक्कर में एक मृगा के मोह में भरत धरे मृग दे, तुलसी क्या संसार का जो घर घर करत सिने। आब महाराज पश्चाताप होइ छनि। आब जखन खूब भजन कलथि तऽ जड़ भरत जी महाराज के रूप में जन्म भेलनि। जड़ भरत जी ब्रह्मर्षि रहथि, परम ज्ञानी रहथि। एहन ज्ञानी उस समय में देश में रहबे नहीं करे कियो, एहन ब्रह्म ज्ञानी रहथिन ओ जे हरेक जीव जंतु में हुनका प्रत्यक्ष भगवान के दर्शन होइ छलनि। ठाकुर जी सांसारिक मोह माया धन संपत्ति से ऊपर रहे तो दिगंबर वेश धारण केने रहै छथि आ दुनिया के व्यक्ति जे कहि दै छनि ओ काज कऽ दै छथिन, बुझै छथिन जे हमर भगवाने कहलथि करे के लेल। डकैत सब कहलकनि एक दिन जे भद्रकाली के खुश करबनि, अहाँके बैल देब। कहलखिन चलू माथा झुका दै छी हम, हमरा बलि देलासँ अहाँके देवी प्रसन्न भऽ जेतै तऽ चलू हम अर्पण कऽ दै छी। अरे ई देश ओ देश छियै जे दधीची बाबा देवराज इंद्र के सहायता करे ले और वृत्रासुर पर विजय प्राप्त करे ले हड्डी दऽ देने रहथिन। ई तऽ जड़ भरत जी महाराज सोचियो, दधीची बाबा से आइ जड़ भरत जी महाराज गर्दन झुका देलखिन तो भद्रकाली बर्दाश्त करथिन ई बात जे हमरा सामने में महात्मा के वध भऽ जाए? तो भद्रकाली सब डकैत के वध कऽ देलखिन। और सिंधु सौबीर देश के एकटा राजा रहथिन जिनकर नाम रहनि रघुगण, बड़ा अभिमानी रहथिन। यद्यपि रोज सत्संग करे ले जाइ छलखिन, लेकिन हिनकर मन में अभिमान अखनो रहे। सत्संग सुने ले जाओ, कथा सुनू, मंदिर जाओ, लेकिन अपन पद प्रतिष्ठा और अपन नाम जस के गामे पर छोड़ के जाओ। मंदिर जा रहल छी और हम फला बाबू छी, ई यदि अहाँके आभास है तो हम मंदिर नहीं जा रहल छी, कथा सुनै ले जा रहल छी, हम तो एहि पद पर में छी, तो तखन अहाँ कथा हृदय में नहीं प्रवेश करते। कथा किनका हृदय में प्रवेश करै छथिन? तो ममता रत सन ज्ञान कहानी, अति लोभी सन बिरती बखान। जकर मन ममत्व में छै, अभिमान में छै, कथा हुनका हृदय में प्रवेश नहीं करै छथिन। दीनहीन बन के जाओ, कियाकि भगवान से ऊपर क्यों नहीं छथिन, गुरु से पैघ क्यों नहीं छथिन। भगवान लगमे जाओ तो अत्यंत विनम्र बन के जाओ, निर्मल बन के जाओ। निर्मल मन जन सो मही पावा, मोहि कपट छल छिद्र न भावा। संसारिक पद प्रतिष्ठा संसारे में रह जाए, भगवान लग में जबे त जात पात पूछे जनि कोई, हरि को भजे सो हरि को होई। अहाँ जखन हुनका लग में जबे त हरिदास बन के जाय पड़त। प्रेम से कहियो हरिदास, जय हरिदास, जय हरिदास। हरि के दास बन के जाय पड़त। और हरि का दास कभी न होबे उदास। जे भगवान के भक्त होइ छथिन ओ उदास नहीं रहै छथिन, कियाकि अहाँके उदास चेहरा देख के दोसरो के मन उदास भऽ जेतै। ताहि दुआरे चेहरा के हरदम प्रसन्न चित्त कऽ के राखू, मुस्कान बना के राखू। जड़ भरत जी महाराज भवाटवी के ज्ञान दऽ के कि जावे लोग गुरु के चरण को उपासना नहीं करे हैं, भगवान श्री हरि के नाम जप नहीं करे हैं, ताबे व्यक्ति के अभिमान नहीं उतरे छे। ताहि दुआरे बिना महत पाद रजोभिषेकम, अपना से श्रेष्ठ व्यक्ति भेटैत लोक के कह नहीं पड़े गोर लागे के लिए, तुरंत हुनकर चरण में झुक जाओ, कियाकि झुकैत देरी अभिमान समाप्त भऽ जाइ छै। और यदि जीवन में प्रणाम करे के नहीं इच्छा हुए तो बुझबै जखन सेंटीमीटर छै भरल, अभिमान के थर्मामीटर भरल छै, वो अभिमान नीचा नहीं झुका दे। अभिमान को उतारबा के तो अपना से श्रेष्ठ व्यक्ति के चरण के रज अपना माथा से लगा लिया, आशीर्वाद जतेक लेल हुए समाज में से आशीर्वाद लऽ लिअ, कियाकि यह अहाँके संगे जायत। जड़ भरत जी महाराज के उद्धार केलखिन है। ओहिके बाद महाराज अनेक लोक परलोक के सेहो कथा सुनेलखिन है। जाहि चक्र में जखन नरक के वर्णन केलखिन है जे दोसर के धन के अभिलाषा करैए, दोसर के स्त्री के अभिलाषा, दोसर जीव के मांस के अभिलाषा, मांसाहारी, परधनहारी, पर स्त्रीहारी, वैदिक धर्म के त्याग करे वाला, चोर अपकर्म करे वाला, चिंदा निंदा और चुगली करे वाला, अनेक प्रकार के जे दुर्गुण छै, नशा करे वाला, तकरा सबके नरक में जाय पड़ै छै। परीक्षित जी महाराज के देह थरथराय लगलै। सरकार, तखन उद्धार ककर हेतै? एहि पाप के प्रायश्चित केना हेतै से कहू। संसार के समस्त पापक प्रायश्चित की छी से हमरा कहू। तऽ कहलखिन, के चित केवल या भक्त्या वासुदेव परायणा अघम दुर्वंति कार्ष्णेण निहार भास्कर, निहार भास्कर। जेना सूर्य उदय भेला पर में जार के ई नहि कहऽ पड़ै छै, जार भाग हमरा देह से, जार अपने भागि जाइ छै। जेना अग्नि के समीप जाइत देरी ठंडा अपने भागि जाइ छै, सूर्य उदय होइत देरी अंधकार स्वतः समाप्त भऽ जाइ छै, तहिना भगवान के मंगलमय नाम जप करैत देरी पाप एहि शरीर के त्याग कऽ दै छै। उदाहरण देलखिन, अजामिल सनक महापापी जे अपन पत्नी के त्याग कऽ के बेश्या के कुसंग केलथि आ बेश्या से संतान उत्पन्न केलथि, 9टा बेटा भऽ गेलै, माता पिता के मारि देलखिन, भगा देलखिन। ब्राह्मण भऽ के एहन पापाचार रत भऽ गेलै। समाज के पुरोधा, समाज के गुरु, समाज के आगू चलबै वाला, आगू बढ़बै वाला ब्राह्मण छथिन, कियाकि भगवान जे सृष्टि जखन केलखिन तऽ अपन एहि मस्तक से ब्राह्मण के प्रकट केलखिन। ब्राह्मणों से मुखमासीद बाहु राजन्य, एहि बाहु से, भुजा से भगवान क्षत्रिय राजपूत के प्रकट केलखिन। एहि जांग से भगवान वैश्य व्यापारी के प्रकट केलखिन और एहि चरण से भगवान के, जे चरण के हम मस्तक झुकाबै छियनि, ओहि चरण से शूद्र के भगवान प्रकट केलखिन। चारू वर्ण आदरणीय छै भगवान के, जेना अंग अंग आदरणीय छनि तहिना सब आदरणीय छै। ब्राह्मण सबसे पहिले प्रकट भेलथि, ऋषि मुनि सबसे पहिले प्रकट भेलखिन, तैं ऋषि मुनि महात्मा के पूजा होइ छै। ब्राह्मणों के घर में ब्राह्मण के गीत गायल जाइ छै। ब्राह्मण के घर में बियाह रहते तऽ ब्राह्मण बाबू के गीत गाबऽ पड़तै। धोती, जनऊ, सुपारी, डोरा डोरि सब लऽ कऽ भगवती के बगल में जे ब्रह्म होइ छथिन ततऽ जाकऽ देबऽ पड़ै छै लोकके। भगवती के तऽ लोक दैते छथिन सब चीज, भगवती के बगल में ब्रह्म होइ छथिन, ब्राह्मण या ढेवार बाबा नरसिंह, हिनका देबऽ पड़ै छै। आ ओ ब्राह्मण यदि संस्कारी नहीं हो, वो ब्राह्मण सदाचारी नहीं हो, ब्राह्मण यदि अपन जीवन के कलंकित कऽ ले, तो फिर दोसर के और की करते से। ताहि दुआरे महाराज संजोग से ओहि गाम में एलखिन महात्मा सब। महात्मा तऽ कृपे करे लए अबै छथिन। संत दरस जी में पातक टरई, संत दरस पातक टरई। शरदा तप जिमि शशि अपहरई। शरदा तप जनि महात्मा से भेलखिन, महात्मा के दर्शन भेलनि, पाप के लेवल किछु कम भेलनि। जे महात्मा के देख के मारे लए दौड़ै छलखिन से इच्छा भेलनि जे महात्मा के घर लऽ के जैतहुँ, कियाकि हम तऽ बड पापी छी। महात्मा से भेलखिन, देखलखिन ओकर पत्नी बेश्या के पेट ऊंच देखलखिन। ओहो, लगे संतान होय वाला छनि। हाँ सरकार, 10म संतान होय वाला छै। कहलखिन, तऽ एहि धिया पुता सबके नाम की छी? दहुरबा, दहुरबा। समाज में एतेक भगवानक नाम छनि, एते भगवती के नाम छनि, तैयो लोक के नाम नहि भेटै छै। टॉमी, टिंकू, आ बिंदु तक तऽ ठीक छै। की की नाम लोक, जर्दा कथा राखि दियौ, किछु नाम नहि से नाम राखि दै छै लोकके। जे खूब बाजत तकर नाम बोका रहै छै, जकर आँखि टनाटन ओकर नाम रहतै अनरा, आ आँखि जकरा नहि रहतै तकर नाम त्रिलोचन। विचित्र समस्या छै महाराज, नामक समस्या। भीमनाथ जी, भीमनाथ झा कोयलक निवासी लिखने रहथिन नामक समस्या। मैथिली में हमरा सबके पढ़ाई होइत रहे नामक समस्या। हुनकर ब्याह भेलनि, भार संजोग से कोजगरा में हिनका अंगना नहि आबि कऽ पड़ोसी के अंगना दोसर ठाम चलि गेलै, आ ओ पड़ोसी सब केहन जे 1 घंटा के भीतर सबटा दही आ सबटा खाजा लड्डू खा गेलै। कहलकै कहार के जे जाओ भीमनाथ जी के एहिठमा जाके ई राखि देबनि। कस्तारा में अबैत रहे पहिले छाँछ एकदम बढ़िया। और जखन बाद में पता चललै जे महाराज हिनका एहिठमा तऽ एबे नहि केलनि भार, कहरिया के पुछल कतऽ, तऽ हम तऽ भीमनाथ जी के एहिठमा पहुंचा देलियै। आ ओकरा अंगना में नहीं रहे कोजगरा। कहलकै सब तुर बैस जावे एतो तावे एकरा जावे एलै तऽ कहलकै महाराज आब तऽ नहि किछु बचल है, चंगेरा लऽ लिअ। ओ लिख देलखिन नामक समस्या। तैं आइ काल्हि लोक नामो जे रखैए धिया पुता के तऽ भजियबै छै पहिले जे गाममे ककरो दोसर के नहि तऽ छै। पहिले से नहि रहे, एके नामक देखतियै जेना लगते आंधी बिहार आबि गेल छै गाममे। सुरेश जी तऽ 32टा सुरेश जी, दिनेश जी तऽ 32टा दिनेश जी। तहिने नाम विचित्र रहे, नाम के कोनो अर्थ नहि रहे। महात्मा सब कहलखिन एकटा सुनू नाम एकोटा बढ़िया नहि है, ई जे हेता हिनकर नाम नारायण राखि देबै। जीवन में एकेटा तऽ बात मनलकै, ओ नाम नारायण रखलकै। जमदूत जखन एलखिन पकड़े लए अंत समय में तो ककरो दोसर के नाम नहीं लऽ के ओ जे सबसे छोट बच्चा, दुलरुआ बच्चा, कोरा वाला बच्चा, 88 साल के उम्र में ओ बच्चा भेल रहे, ओकरे पुकार केलखिन। दूरे क्रीडन का सक्तम पुत्रम नारायण होयम, ए बेटा नारायण रक्षा करू हमरा। ओ बच्चा तऽ नहि एलनि, क्या तो महाराज घुसकुनिये कटैत रहे, ठेहुनिया दैत रहे, बच्चा कतऽ से अबिते हो। लेकिन भगवान के धाम क्या कि आर्त स्वर से भगवान के नाम पुकार केलखिन, कष्ट भेल रहे, can के पुकार केलखिन, भगवान के भगत के आँखक नोर नहीं बर्दाश्त छै। भगवान तुरंत दूत के पठेलखिन, जमदूत के मारि पीट के भगा के अजामिल के महाराज रक्षा केलखिन। अजामिल सोचैए जे एक बेर भूल चूक से भगवान के नाम निकलल, आ यदि जैन से मोन से अगर भक्ति से प्रेम से पाप रहित भऽ के भगवानक नाम लैतहुँ, हमरा सबके नाम किया नहि फायदा कऽ रहल है? कियाकि हम पाप नहि छोड़ि रहल छियै, हम छल नहि छोड़ि रहल छियै, कपट नहि छोड़ि रहल छियै, नाम लऽ रहल छियै लेकिन ओहो कुकर्म के त्याग नहि कऽ रहल छियै, ताहि दुआरे लाभ नहि भऽ रहल है। अजामिल प्रतिज्ञा करै छथि, आइसँ जीवनमे एकोटा दुष्कर्म नहि करब, ककरो कष्ट नहि देबै, हरेक प्राणीमे भगवानके देखबनि और अपना शरीरसँ सबके सेवा करबै। हम हरिद्वार गेला, हरिद्वारमे भगवान विमान पठेलखिन, विमान पर बैस कऽ परम धामके प्राप्ति केलक। सुखदेव जी महाराज कहै छथिन परीक्षित, एहि संसारमे भगवानक भक्ति और भगवानक नामसँ श्रेष्ठ किछु नहि छै। म्रियमानो हरेर नाम गृणन पुत्रोपचारितम अजामिलो अप्यगाधाम किम पुनः श्रद्धया ग्रहण। अजामिल श्रद्धा से नहीं लेने रहे, अजामिल प्रेम से भगवान के नाम नहीं पुकार केलखिन, वो तो आर्त स्वार और विपत्ति में अपन बेटा के पुकार केलखिन। लेकिन भगवान देखियो, भगवान नाम तो नामाभास, भगवान के थोड़े पुकार केलखिन, लेकिन भगवान तो बहाना बनावे छथिन, न जाने कौन से गुण पर दया निधि रीझ जाते। तो जे प्रेम से नाम लेता तिनका की हेतै, आ जे ओहिना लै छथि मोन से नहीं कुमोन से। तो गोस्वामी व रामचरितमानस में दोनों बात लिखलखिन। बिवसहु जासु नाम नर कहीं, जन्म अनेक रचित अघ दही। अगर जबरदस्तियो कियो भगवानक नाम लऽ लै छै, विवस्ता बस लै छै, मने जेना आब नौकर के नाम राम छै, ए राम ए राम आइ मारा, तैयो लाभ भऽ जाइ छै। दुश्मने के नाम छै शिबू, शिवजी नहि कहि कऽ शिबू की कऽ देलकै, बस भऽ गेलै महाराज, ओतनी मे कल्याण छै। भगवान के नाम बहुत आदमी के रहै छै ने, ए हरि ए हरिया, हरि नहि कहलकै हरिया कहलकै, तैयो कल्याण भऽ गेलै। हमर गुरुजी सब कहै छलखिन हेँ जे विद्वान व्यक्ति विष्णवे नमः कहथिन, धीरो बदती मूर्खो बदती विष्णाय, धीरो बदती विष्णवे। विद्वान व्यक्ति कहथिन विष्णवे नमः, जकरा ज्ञान नहीं छै, उच्चारण शक्ति नहीं छै बढ़िया, कहते विष्णाय नमः, विष्णवे नमः, विष्णाय नमः। तऽ हम अहाँ तऽ ओकरा पकड़ि लेबै, ए गलत बाजि रहल छह तू, लेकिन भगवान बुझि जाइ छथिन जे हमरे कहि रहल है। उभयोस्तु समज्ञेयम भावग्राही जनार्दन। भगवान के नाम सुलटा लियौ, उल्टा लियौ, कुलटा लियौ, कहुना के लियौ, भगवान के नाम कल्याणे करै छथिन। भाय कुभाय अनख आलसहु, नाम जपत मंगल दिशि दसहु, उल्टा नाम जपत जग जाना, वाल्मीकि भय ब्रह्म समाना। ओतबी ने सीधा राम तो छोड़ दियो। हनुमान जी महाराज के विषय में कहै छथिन गोस्वामी बाबा, उल हनुमान जी महाराज के विषय में, सुमिर पवन सुत पावन नाम, सुमिर पवन सुत पावन नाम, अपने बस करी राखे राम, अपने बस करी राखे राम, अपने बस करे करी राखे रामू, राम ने रामू, सुमिर पवन शुद्ध पावन नामू, राम ने रामू कहलखिन तैयो लाभ भऽ गेलनि महाराज। ताहि दुआरे भगवान के नाम कहुना के लेबै, काज करबे करते, तैं शपथ खा के जाओ, प्रतिज्ञा कऽ के जाओ, संकल्प कऽ के जाओ कि प्रत्येक दिन भोरे भोर उठब, सबसे पहले भगवान के नाम 10 बेर कम से कम, 1 मिनट, 2 मिनट, 5 मिनट, 10 मिनट, आधा घंटा, 1 घंटा, जतेक अहाँके इच्छा हुए ओते काल पहले भगवान के नाम लऽ लेब। नेत्र खुजे भगवान के नाम से शुरुआत करू पहले जीवन के, और रात में सूते ले जाओ भगवान के नाम पर अंत करू तखन सूतू। ई जीवन में संकल्प कऽ के जाओ, भोरे भोरे उठब, सीताराम जी पसंद छै तो सीताराम जी के नाम लिया, राधे श्याम जी पसंद छै तो राधे श्याम जी के नाम लिया, गौरी शंकर पसंद छै तो गौरी शंकर किनको लिया, जे इष्ट छै अपन इष्ट के नाम से शुरुआत करू, हुनकर नाम जब पहले कऽ लिया 5 मिनट, ताहिके बाद तऽ बुझिते छियै आब अहाँके लंच तैयार है, चाय तैयार है, चाउमीन बर्गर तैयार है, दैत रहियौ सब चीज जे इच्छा है से, लेकिन पहले नाम से शुरुआत करू। भगवान के नाम जप जीवन के परम आवश्यक छै महाराज। आगू के प्रसंग में दक्ष प्रजापति के वंश में जखन समस्त देवता दानव मानव पशु पक्षी सबके जन्म दिलखिन है, वह वंश में विश्वरूप जी के जन्म भेलनि है, जिनकर हत्या देवराजेंद्र कऽ देलखिन है। नारायण कवच दिला के बाद जे के लेल वृत्रासुर नामक राक्षस के प्रकट कला त्वष्टा ऋषि, लेकिन दधीची बाबा अपन देह के हड्डी समर्पित केलखिन है, जे के माध्यम से वृत्रासुर के उद्धार भेलनि है। आज ओ कथा के देव विश्राम दै छियनि और सब गोटे बड़ा प्रेम भाव से कीर्तन करैत और कीर्तन करैत जाओ, कीर्तन करैत आओ, ई जीवन के निश्चय बनबैत आरती में प्रवेश करी। आरती के उपरांत सब गोटे झांकियों के दर्शन करब, कनी पाछू भऽ जायब सब गोटे ठाढ़े हुए काल में, आगू में जगह बना दियौ, बार बार नहीं कहऽ पड़े, एहि दुआरे जे बार बार एनाउंसो केनाइ नीक बात नहीं छियै। एक बेर में बुझि जाइयौ जे आगू में जगह बनेने अहीं के, अहीं सब एडजस्ट करबै, अगल बगल में बहुत रास जगह छै, आगू में जगह के खाली कऽ दियौ और आओ सब गोटे आरती के दर्शन करी प्रेम से भाव से। सीता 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 राम गाइए, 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 राधे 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 श्याम गाइए, राधे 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 श्याम गाइए, सीता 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 राम गाइए, सीता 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 राम गाइए, राधे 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 श्याम गाइए, राधे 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 श्याम गाइए, सीता राम गाइए, सीता राम गाइए, राधे श्याम गाइए, राधे श्याम गाइए, सीता राम राधे श्याम सीता राम गाइए, सीता राम राधे श्याम सीता राम गाइए, सीता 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 राम गाइए, सीता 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 राम गाइए। कनी आगू में जगह बना दियो बेसी से बेसी, और बीच में कनी रास्ता सो बना दियो। राधे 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 श्याम गाइए, राधे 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 श्याम गाइए, आरती कुंज बिहारी की, श्री गिरधर कृष्ण मुरारी, आरती कुंज बिहारी की, श्री गिरधर कृष्ण मुरारी, आरती प्रियतम प्यारी की, संग वृषभान दुलारी की, आरती प्रीतम प्यारी की, वृषभानु दुलारी, गले में बैजंती माला, नंद लाला, नंद के आनंद नंद लाला। अतुल रति गोप कुमारी की, श्री गिरधर कृष्ण मुरारी की, आरती कृष्ण बिहारी की, श्री गिरधर कृष्ण मुरारी की, आरती कुंज बिहारी की, श्री गिरधर कृष्ण मुरारी की, आरती कुंज बिहारी की, श्री गिरधर कृष्ण मुरारी की। गगन सम अंग कांति काली, गगन सम अंग कांति काली, राधिका चमक रही आली, राधिका चमक रही आली, लतन में ठाढ़े बनमाली, लखन में तारे बनमाली, भ्रमर सी अलक कस्तूरी तिलक, चंद्र सी झलक ललित छवि श्यामा प्यारी की, श्री गिरधर कृष्ण मुरारी, आरती कुंज बिहारी की, श्री गिरधर कृष्ण मुरारी। चमकती उज्ज्वल तट रेणु, चमकती उज्ज्वल तट रेणु, बाज रही वृंदावन वेणु, बाज रही वृंदावन वेणु, चहु दिस गोप ग्वाल धेनु, चहो दिस गोप ग्वाल धेनु, हसत मृदु मन चांदनी चंद, कटत भव फन पेर सुनु दीन दुखारी की, श्री गिरधर कृष्ण मुरारी, आरती कुंज बिहारी की, श्री गिरधर कृष्ण मुरारी। जहाँ ते प्रगट भई गंगा, जहाँ से प्रगट भई गंगा, कलुष कलिहारिणी श्री गंगा, श्री हारिणी श्री गंगा, स्मरण से होत मोह भंगा, स्मरण से होत मोह भंगा, बसी शिव शीस जटा के बीच, हरे अघ कीच चरण छवि श्री बनमाली की, गिरधर कृष्ण मुरारी, आरती कुंज बिहारी की, श्री गिरधर कृष्ण मुरारी। राधे कृष्णा राधे कृष्णा कृष्ण कृष्णा राधे राधे, राधे श्यामा राधे श्यामा श्याम श्यामा राधे राधे। हरि बोल। राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्यामा राधे श्यामा श्याम श्यामा राधे राधे। बम बोले बम बोले बम बम बम, बम बोले बम बोले बम बोले बम बम बम, बम बोले बम बोले बम बम बम। वो मंत्र है यही वो मंत्र है, यही वो मंत्र है, यही वो मंत्र है, प्रेम के जपोगे तो मिटेंगे हर गम। बम बोले बम बोले बम बम, बम बोले बम बोले बम बोले बम, बम बोले बम बोले बम बम। हर हर महादेव हर हर महादेव, हर हर महादेव हर हर महादेव हर हर महादेव हर हर महादेव हर हर महादेव। जय जय श्री राधे श्याम नाम महाराज की जय, जय श्री राधे श्याम नाम महाराज की जय। कैल भगवान।